मारलक पिकअप। अरे सर, ई हमरा भंटा में कथी भऽ गेल है सर? हम तऽ सुनने छलियै आदमी के कोरी फूटी, तऽ हमरा भंटे के कोरी फूटि गेल है। खैर कोनो बात नहीं, अही दवाई पर तऽ सार के हम ठीक कऽ देबै। सर टेंशन दऽ देने या। रूपचंद छै? हाँ भैया। कथी करी छै भाई? ए, देखे नहीं छह सबके कुपोषण लागि गेलै भंटा के, सार तोरे में खियाई है। दवाई उवाई नहीं दे रहली टाइम पर? ए दवाई है 150 डेली मारे छी दवाई। आ तोरा के लाना मुंह लटकल ह? हो तोरे कहै छियो कैला ई मुंह उदास के न छा? रे रूपचंद, बड़ी टेंशन में छियो भाई। टेंशन में कथी भेल लगा? की कहियो, घर के हालत तऽ हमर बुझबे करै छी। हाँ। आ हमर सारू न हो से फेनु है खबर देने। ए सारू तोहर? फेनु है खबर देने कि हम आबि रहल छी 2-4-5 दिन ला। तो कोन बड़का बात है, सारू तोहर तो तोरा घर नहीं तो हमरा घर या तोहर सारू से कहता। रे हम तोहर बात बुझलियो, महीना में 13 दिन तो हमर सारू हमरे ओये रहै छै आ हमरो काम धंधा छूटि गेलै, भट्ठा में काम करैत रही से भट्ठा बंद भऽ गेलै। आ ओ जाहि बेरी अबै छै तै बेरी ओकरा चाही निमने निमने खाना, फरमाइश करी हमरा खसी के पोनहाट पर के मांस चाही। से की कहियो रूपचंद भाई, तंग आबि गेल छै हम अपना साढ़ू से। आय हो, तू कहै छ हमर सारू खसी के फिले दिसन के जे डिमांड करे त 1100 के किलो महगा लेखनी मांस, तो में तू बिलेट जेवा। बिलट गेल छी, बिलट हैं? गेल छी। आ देखबे करी तो अभी सब कोई देखै छै कि तू एगो अपना बात कह, एगो बात हमरा कह, सही बात के एकटा बात, तू अपना सारू के आबत दिया चाहे छ के नहीं दिया चाहे छ से कह। केना आबे देबी, परिस्थिति हमर पूरे गलडम गोल रहे तो हम कभी सारू हमरे वही बैठू। तो तू टेंशन नहीं ला, उ रास्ते में से एहन उपाय तोरा हम दै छियै ना, उ सार रास्ते में से घूम जेता, रास्ते में से घूम जेता। अरे बौआ रे, रे उपाय दे ना, दे दे, ए, दे त ओकर जे मखना के जे सारू रह, हाँ। ओकरो एहन रवैया रहे ना, इहाँ ना दे देली कि ओकरा सारू अनाइए बंद कर अरे देलकै। बौआ रे हमरो दे रे, जे कोनो विधि हमरा सारू से पीछा छूट जाए। सार ठीक है। है पूरे है बेचता है, हमर तऽ जेठ सारू है ताहि दुआरे चुप छी, कहीं जे छोट सारू रहे तू ईमानदारी कहै छी आउ सार के मुंह कान फोड़ दितियै। आ कोनो टेंशन नहीं ला तोरा, हम तोरा एहन उपाय दै छियै जे राम बाण के तोरा काम अरे बौआ करतौ। रे, रे भलाई हो तू रे। हाँ, हाँ, तऽ काची, लेकिन ओहि के लागी मात्र सिर्फ साँझ में हमरा। रे बौआ रे, रे कहाँ जाइ छै 4000 5000 ओकरा में खर्चा भऽ जाय, तोरा में 20 से 25 25 रुपया। रुपया लास्ट 25 रुपया। बौआ ई उपाय क के हम देख कहीं जे हमर सक्सेस कामयाब भऽ गेलौ हाँ। तऽ तोरा देलियौ। हाँ, ला ला जा। ले बौआ ले, हम बड़ी टेंशन में छलु, हमरा भार उतारि देले। आब तऽ खुशी छा ने? बड़ खुशी छी। जा जा जा, कनी हम भंटा के देख दै छियै। आगे जाइया जड़नी ए बढ़िया था। कथी कहै छ? आइ हो बाबा, कैला जनी जनी कहै छी? हमर नाम मरनी छियै। आगे दैया नहि बुझै छी, बूढ़ भेली जबान फिसल जाय, जबान फिसल जाय। अच्छा कोनो बात नहि। आ तहिया तहिया कन्या के बारम्बार हम समझैये गोबर छत्ता नहीं खा, गोबर छत्ता नहीं खा, सेम मुँह सेम गोबर छत्ता जकर मुँह लगे, लेकिन देखे में बड़ सुंदर। अच्छा कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। दैया शुद्ध मताइया बग्याल है, बौआ के बियाह मोरै केने रहियै ने। नहीं कोनो बात नहीं, कोनो बात कहलियो दैया झोरा ला तऽ झोरा। हौ बाबा, झोरा कथी करबह? गे दैया गे, हे साली घरे से समाधि एलै ग, आ साली कहने हे आबै ला नहीं जियौ तऽ साली नाराज भऽ जेतै, ताहि दुआरे ला झोरा। आ हम साली घर गेली आ 5 दिन में एबो हम। 5 दिन में आइबह? हाँ, ला रे, ओतऽ गेला बात के देखराबत लगैत रहै छै, ला जल्दी। ओतऽ साली जीवा सीधा सूट ला घैंच ले बुझाय एकदम की देखी लेट हेत ओतऽ टरक छूटते अब बोझ ला छूटत। झोला। आ नीक जगह घर परिवार के देखिए बुझलिए ने, आ फेर धरी वाला पाना के ख्याल रखैत रहिए, समय समय पर पानि दियौ ओकरा। ले चलै छियौ। अइहो बाबा खाली सालिये घर जाइ छै। हमरा तऽ मन जरैत रहे है मर्दावा पर, एकटा बरनियो की न के औकात नहीं है। एहि गांव के जमे मर्दावा सब कमा के ठाठ भ गेलै, बिल्डिंग पर बिल्डिंग पीटे है, आ एकटा हमर जे है ओहि भंटे खेती में दिन रात लागल रहती। आइ जे अइतै ना इहे बरनी लके एहन मार ने मारबै कि विदेश जाय ला अपने नाम लेती, अतबे टा लके अंगना भागै है। अरे बा, तू कोइला बुरुक बा एफएम जका सनसनाइ छै गे? ई हम सनसनाइ छी आ तोरा ओहि भंटा खेती के अलावा कोनो काम धाम नहीं है? अरे बा, तो भंटा उपजे नहीं छी तो भंटा खेत में नहीं रहब काम करते कतऽ जा हम? एही में रहबै रहबै जिंदगी भर आत्मा बरनी लगा अंगना खुरखुराबैत रहबै। होय त ई बरनी तोरा कमजोर बुझाय होय, बरनी लगा त 10 टा घर बढ़ेती गाय। बहराइते की तोरे जहन मर्दावा रहते निकम्मा ना उहे कह सके ई बात। है त तू हमरा कह कथी चाहै छै? कैला ओते फरफरी नै छै? कथी भेलो तोरा? रे कोरही बा बुद्धि तो हम नहीं है। अपना गांव में देखी केकरा है माटी के घर है, केकरा अपना सिवा सबके है कोठा पर कोठा, लेकिन बुद्धि तो भगवान देने नहीं हो कि दू पैसा कमेबे घर दुआर बनेबे, खाली ओहि भंटे खेती में लागल रहबे जिंदगी भर। आय गे तू एना जे बजै छै त कथी हम कमाइ नै छी? आय भंटा में कम कमाइ नै है हमरा? आय आ कमाइ नै छै त तू ओते खिखिर लेस केकरा पर करै छै? रे कोरही बा त खिखिर ले से कैला से दुनिया त नहीं चल जेतै, घर दुआर त तोहर नहीं चल जेतौ। एक बेर विदेश जाओ बुझलिए, हमर बात मानू, पासपोर्ट बनाओ विदेश जाओ, एक मुश्ते पैसा जे कमा लेब ना तो घर दुआर बढ़िया से बनाएब, कोनो काम होते आ ई एक डेढ़ से लेके कथी होतै? आहा, कते नीक बुद्धि आउ, सात समुंदर पार जाए कोनो हम प्लेन में से समुंदर में खसि पड़ली तब मर जाइए, आँय? मर जाइए, एहन घर वाला से त बिन घर में भगले कि नहीं ऐसा विदेश में जाब हमर खेतिए बड़ बढ़िया है। आई तो वही खेती के ढवा से होई है कथी? होई है कथी? पेट पलाई हो ने, पेट पलाई भऽ गेलै। ओतबे भऽ सके तोरा बुते ओइसे जा कुछ हो तो जहने हाइट गे तू कैला हमरा दिमाग चटी छै गे, हमरो मन है विदेश जाय के, लेकिन हम सोचै छी कथी एगो धियन पुतन भऽ जात ने तब निचेन से हो कमाएब हम। जोरे कोट फुट्टा धिया पुता पर कते सुरता हो आ घर बनबा पर कोन को सुरता हो, धिया पुता ले भाग जा के ऐसा। अरे भाई केकरा धिया पुता पर सुरता नहीं गए? ए दुनिया में जते बियाह के नहीं सब धिया पुता ला बियाह के नहीं। तो सबके सुरता है तो सब कमाइबो करी, तोरा जी का निकम्मा नहीं। बे कैला ओते अथी करे छे तोरा जरे मुंह लगबा सब बढ़िया हम घरे में जाइ छी। ठीक है जाइ छी देखिला हमहू कोनो एजेंट के, सारे एजेंट सब त फसाइयो दैत रहैया। गे माय गे माय, ई साड़ी हमर जीजा के फेवरेट साड़ी है, त हमर जीजा हमरा हाथ के चूड़ी कीन देलकै, ए झुमका कीन देलकै, आ लिपस्टिक त हमर जीजे बुढ़वा पसंद कलकै, हमरा देख के सीधे बेहोश होतै। लेकिन अखन तक ल बुढ़वा नहीं अलै, इहो बुढ़वा के ना नहीं कहबै आबा त कहतै साली जी यहाँ बजेबे नहीं करै छी, साली जी यहाँ बोलेबे नहीं करै छी, आ फोन कऽ देलियै एखन तक ल नहीं अयलियै। पोरा लाओ तो ई लाओ, सारा काम हमरे कहती करू, अपना घर में टंडेली करते गप मारते। जाऊंगा तुझे मैं डोली में आ देखती रह जाएगी बाबा। सखिया तुम्हारी। कहलियो है बाबा, हाँ। ओई उम्र में बड़ा जख्मी दिल वाला गीत गबै छ। हो मर दे, छोड़े ना उ बात, छोड़े ना, कथिला कथिला टोकला, कथिला टोकला। नहीं तो कहलियो है दुआरे कि धर फरा ले एकदम लुरखुला दुल के उठा ले जाऊंगा, ओई उम्र में ई गीत सूट नहीं करे छ ना। नहीं बुझबा, नहीं बुझबा तू, बड प्रेमी लोग छियै। अखन हम साली घरे जा रहल छियै, साली घरे त की बात है जल्दी कह, नहीं त हम निकलब, हमरा लेट हेतै, साली इंतजार में बैसल हेतै। ओहो अपने साली के याद में गीत सब फुरा रहल अपने के। ना बौआ तोरा कोनो काम नहीं, बेकार के तू उलझा देल हमरा। नहीं, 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 काम है कि कहलियो एक जुम खैनी दे ना। भाई बड़ दे कहाँ के खैनी खावे ला बुझाइ छियै। कहलिए हे हम अहाँ के दांत में उइ बे बे कथी कहै छै ओकरा, दांत वाला क्लिनिक में जाके साफ करे ली गा। कैला? एक राति भनक ले जाओ साली जी का खैनी खाइ छी त बुझै छ? हां। हां। बिहार चल जेतै, भूकंप चल जेतै मरते। ए। ए, बड़ बड़ के जा। केहन बुढ़वा छ हो? ई भला बे, खैनी खाय वाला लगै छै बड़। तो जा जा जा, पर तोर साली के लागे दांत साफ करे ने छ। गे माय गे माय, हमर सभे मेकअप आ बहै पानि लेखा, लेकिन ई मुढौसा जीजा अखन तक ल नहीं अयलै ह। एते मेहनत से सजली ह धजली ह, आ से बुढ़वा कतौ मरी के जाना गेलियै, आ यति त बजबै नै तब देखबै जे केहन साली होई से। आ साली जी, आ साली जी, ए कहलिए एना मुँह नहि लटकै रानी, हमरा नहि नीक लगैया, एना मुँह नहि लटकै रानी, हमरा नहि नीक लगैया, तरवा लहरैया पेट गुड़गुड़ाइया, एना मुँह नहि लटकै रानी, हमरा नहि नीक लगैया। जाउ साली जीजाजी, गीत गाबि के हमरा माथी कऽ लै छियै। बैठैयो ला कहब। बैसू ने जीजा। बाप रे की कहू, विलम्ब है दुआरे भऽ गेलै हमरा तऽ पूरे सुरता जेना चुम्बुक जेना ताने है ने। अहाँ जखनते समाद पठेलियै तऽ चुम्बुक जकाँ जेना घिचने आबै छी हम सोझे घिचने दौगल आबै छली। हे भगवान, तू तऽ जीजा आबिते एते लम्बा लम्बा फेक लगै छै जे हमर मोनो पिघलि जाइ छै तोरा पर। आ कहलियै पिघलाबू पिघलाबू, की कहू एकटा भदबरिया जनमल भेट गेल फेरा में। भदबरिया जनमल? वएह ओझरा देलकै। के? एकटा के रहे एही गाम के, कोन फूटल ढोल के बेटा रहे, हम नहीं रहे, थाहे नहीं हमरा चलल की। फूटल ढोल के बेटा तऽ हमरा गांव में एक गो होय। हाँ, वएह हमरा ओझरा देने रहे। जेकर नाम है होशियार चंद। होशियारे चंद दिया कहै छौ? हे हम नाम ताम नहीं जानै छी, लेकिन जे बात है मन है एकदम हे बौगला जखन ध्यान लगा के देखते रहू। ई बैगनी कलर के ठोरंग, अरे दादा रे दादा, बुझाया दिल में जेना आगि लगा रहे। हौ जीजा, पूरा देह में आगि तो हमरा लगैया। तू जे कुमार जे हम रही तो रंग बिरंग के टुकली किंदा, रंग बिरंग के चूड़ी किंदा, रंग बिरंग के संगे सब खियादा। आ एहन जोरे तू बियाह क देला जीजा, हमरा दुखे दुख हब। ओना हमरा मन नहीं रहे कर लुठवा जोरे बियाह करे के। कहाँ हमर कर लुठवा, कहाँ तू बूढ़ो भ गेला त बुझाइ छौ मुँह पर आयरन मारल छौ। आ हमर जे करिकबा है जेना बुझाइ तकिया में से जे छी कपड़ा निकाले मोरल सोरल गीज गाज। सएह बात तऽ छै साली जी, ताहि दुआरे तऽ हम दौड़ल दौड़ल तोरा देखै लए चलि आबै छियै से तू मुरझा नहि, मुरझा नहि। एगो बात मालूम छौ जीजा, हमर तऽ कुमार में मन रहे जे हमर दीदी तोरे घर में बैसले छौ आ हमरो तोरे पर बैसी, लेकिन तू तू मुठौता दोसर जोरे बियाह क देला हमरा। हम चाहिए हम मौका के तलाश करिए कि लगा उड़ जेती। सारू तोड़वा लू पोखरा, तोड़वा लू। नहीं नहीं, अहाँ के पोखरा तोड़े वाला तो कोई ना है, तो ओकरे से तोड़वा लू। ए, सारू जी, बात बजै छियै? अहाँ तो बैसे जाओ, वो नहीं बैसल जाओ। ए, सारू जी चलि एलियै? नहीं बुझा रहा है। आ अपने तऽ बुझे गेल हेबै। ए, आ सारू जी अपने तऽ बुझे गेल हेबै जे हम घर से आबै छी तऽ जमन तमन फाँके के आबै छी, सीधे दाली दे जेना पैसने रहैया, कही मंगायल जाउ। यौ सारू की कहू, हम तऽ बुझै छी अहाँ वही लागी आबै छी, लेकिन आइ हमरा घर में हड़ताल है, भूख हड़ताल। हैं? भूख हड़ताल। हे, यह न कहू भेलै गे, एक दिना नहि खेतै साली तऽ मुरझा जेतै सारू। बुझै छी अहाँ खसी के पोन पके जे माउस रहली तोरी, तऽ हम कहब तऽ आनि देब, लेकिन आइ पूरे राइते देवता आयल रहे, कहलकै कि आइ के दिन भूख हड़ताल कर आ कहीं जबरदस्ती कर ले तऽ एके सिरहाने सब कोइ चलि जेबे। आब कहू सारू, अहाँ हमरा एके गो सारू छी आ यही बस में जे चलि जायब। नहीं सारू, नहीं सारू, छोड़ दियौ। जीजा लाइव दही ना। ओ, सही बात है साली जी। पूछियौ ना। हड़ताल है, हड़ताल। आ यही किस्म के देवता है मानने। कुर्सी बा एते बड़का झूठ कथि ल बजै छियै? पिलास से दांत निकालि लेबो। जीजा कथि कहतै? जीजा घंटा कते सारा ये जीजा जे पढ़ कल हौ, कथि कुत्ता हौ तोहर जीजा? चुप, जे जे दुइये दिन पर जे से है, जे से है। हे जीजा, आब कथि कहियो, राते आयल रही एकरे देह पर। हाँ। अब तू कथि करबा? हम तऽ कहै छी लाइने दियौ। हमरो मन है कि सारू हमरा ये से पंगत कहिए के जाए। ए, सारू, ए, सारू, नहीं, नहीं। झोला जा, जा। नहीं, नहीं, हाँ, खाइए लिए तब जाए, नहीं तो- नहीं, सारू, जान रहते तो ओहन ओहन खसी बड़ तोड़बे। यो सारू, यो, यो सारू, नहीं, यो। छोड़ जा, जा, छोड़ यो, जा, जा। यो, यो, यो सारू, यो। ए, हे, हे। बस करही बा। सार पैरकल है, नाना नंबर है से आई है अब हमरा दूरा पर। कहियो चुतरा पर के मांस लाओ, तो पोखरा पर के मांस लाओ, तो घंटा पर के मांस लाओ। आओ ना, खो ना। मन के खुशी मिल गेल ना। अच्छा। करही बा। सार हथौड़ी से दांत फूट देबू तोरा हम। तू ही पैर करने छी सार बुढ़वा के। सार 2 या 4 साल में चल जाते, धिया पुता आइल सार मरती तो वही किसी होते। आ जे है से मांस खाइए, एहन एहन बुढ़वा देलक कंठी बान्हि के राम राम करै छै, आ ई सीधे मांस चिबाबैया, हड्डी चिबाबैया। गे माय, गे माय, जै दिन से हमर जीजा एहिजा से गेलै तै दिन से एको बाजी फोन नहि करै छलै, नहि तऽ 9 बाजी साँझ भोर मिला कऽ 3 बाजी फोन कऽ दै छलै। आ ओहि खसी के चुतरा पर के मांस खाइ लागी हमरा जीजा के सेहनता लागि गेलै, आ से ई कर लुठबा बहाना बना कऽ कैला बैठू देतै, ओमरे से ओमरे सठा देलकै। कते मानदान करै छलै, दुख सुख हम अपना जीजा से बतियाइ छलै। ए देखी तऽ कतऽ धऽ लेने है मोबाइल। हे उठाबू न, बाप रे बाप। गे माय, गे माय, हमर जीजा फोन कऽ देलकै। हमरा बुझाया हमरो जीजा के हमरा बिना नहीं रहली होय। हेलो। हेलो साली जी, ए नाराज भऽ गेल छी अहाँ, बड़ी लेट छै फोन। हौ जीजा, हम कैला नाराज होब तोरा से? हम तो तोरा फोन के पे तकै छलियो, हमरा से। ए, हम कहियो अहाँसँ नाराज भऽ सकै छी? हम तऽ खौरछाड़ी काटै छलियै अहाँसँ बात करऽ के लागी, लेकिन संजोगे ने मिलै छलै ग मोबाइल के। आई हो जीजा, एगो बात पूछियो, ओहि दिन जे तू खसी के चुतरा वाला मांस नहीं खैला तो दुख लागि गेलो हे जीजा? सही में जीजा ओहि दिन हमरा घरे भूख हड़ताल रहे, बुरा नहीं मानिया जीजा हो। आहा, केहन बात बजै छी साली जी यौ, अहाँके एते मिठगर मिठगर बात कहू हमरा बुरा लगत हे? तथापि नहि कोनो बात, आब तऽ हड़ताल छूटि गेलै ने। हे, अहाँ सब मिलऽ के लेल एकदम पूरे छाती कलपि रहल यऽ, बाप रे बा, आँखि जेना बुझाइया तरसि गेल यऽ। हम आबि रहल छी साली जी, आबू। हाँ जीजा, आबो न, तोरा जोरे बैठ के दुख सुख बतियला बहुते दिन भ गेल हबा। एना करो जीजा, तू आइए निकल जा, हम तोहर सब चीज रेडी क के रखी छियो। होतेला राख। कतऽ चलि गेलियै? तऽ आब लेटो होती ना, हम निकलहु पड़ती ना। आ ये तो लेट होते तो अभिये जाइ छियै, गाड़ी के तो टाइम है। आप गाड़ी के टाइम है आधा घंटा है, तो फिर जाहू में लगते 10-15 मिनट ना। कहली सुनू ना, झौआ देलियै ना अहाँके हम 20,000। हाँ, तो ओहिमे से नहि 15,000 दऽ देबै अर्जेंट के, आ जे पैसा रहि जायत तऽ ओहिमे से अहाँ रास्तामे मासु भात खा लेब, आ आबऽ खालमे हमरा लागी बाल कुमारी में से गुरपाक लेने आयब। ए, वही दुकान में से? हाँ हाँ। तोरी कहाँ के तहिया से याद एक बेर खिया देली तब अहाँ वही दुकान के घूर फिर के नाम ले छी। तो कथी, हमरा उ बड़ नीक लगै है। अच्छा कोनो बात नहीं, अहाँ ओतबे ला आ कपड़ा उपड़ो लेबे जार के लागी कोनो? हाँ, हमरा लागी एगो लऽ लेब, अहाँ अपना लागी बेसी लऽ लेब। दूर अपना लागी कथी, हमरा लागी एकटा जैकेट जाइ छी स्टैंड में, एगो जैकेट लऽ लेबै आ ओहि से हम पूरा नाइट अपन कटा लेब भरि राति। होतै तऽ जाउ ने तऽ टाइम। सुनू, कहै छी बेसी बाहर भीतर नहीं जाब, बुझली ना? अकेला सवेरे घर लगा के सुति रहब। होते तऽ जाउ। जाउ तऽ। होते जाउ। लियो। बढ़िया जी का एहि बेर मेडिकल भऽ जाउ आ पासो भऽ जाउ तऽ भने विदेश चलि जैती। कतऽ गेल छै, नहि गेल छै, थकिए गेलियै। गे भौजी। हाँ बौआ। कतऽ जाइ छी? हमर बाबा के देखलियै? ये बौआ, हम तऽ भोर से घरो से नहि निकलल छियै, हम कतऽ बुढ़वा के देख लेबै? कतऽ गेल हे तब? एना करू, बेचना काका के घर हबा। हाँ। ओहे जाउ, ओहे होता अहाँके बाबा, कहूँ चलि जाइत रहे सब दिना खैनी खाइ ला। हेतै भौजी। होते जाउ। तोरी के इलू इलू आ जइयो, आब कोन जरूरी काम है? नहीं जरूरी काम हमरा पर मारते फोन क के कहने छले। तऽ कहाँ हमरा कहलकै या? ये यहाँ के निकल के तऽ हमरा कहि देलके तऽ भऽ गेलै कि ने? तऽ बहिन लग नहीं जा सकै छी अहाँ? तोरे बा, अचानक ही मौगी कहै छै कि जाय के लागी बहिन के। हमरा कुछो फोन होइ छै तऽ आन दिन हमरा कहैत रहल फोन में सब बात, अभी तऽ मौगी सीधे कहै छै जाओ जाओ जाओ, हमरा फोन कैलक। ये आँय? कथी सोचऽ लगले? जायब कि नहीं जायब से कहू ना हमरा पहिले। नहीं नहीं, ठीके है, लेकिन लिव ला तऽ लिव, हम अबै छी तब, ठीके है। जाओ ना जल्दी से, घर से निकल के नहीं मन करती रह कोरही बाके। आब बजर कछुआ घर से निकल गेलै, अब जे है ना से घड़ी में हमर जीजा सीधा धमक्का फूक दी हमरा घरे। आब बतियाए में बड़ी मजा आते, केहनो को तो कोरही बाके पठैले बहाना लगा के। आब लेकिन भगवान हमरो बात सुने लेलकै। बड़ लोक हंसै छलै हमरा मर्दबा पर, कमाइ नहि है तऽ ई नहि करे तऽ निठल्ला है। आब ने हम सबके देखेबै, जब हमरो घरवला कमेतै हमहूँ। ए कनिया, तू देख बाड़ी में छह आय? कथी भेलै से? ई बिछल सब कमा रहल छै। कनिया, हम तोरा घरे गेल रहियै। कैला? हे कनिया, एकटा बड़ा जरूरी पड़ि गेलै, भरि टोल में सबके दुहारि पर गेलियै। काका, आइ की बात है? मरनी खोजे हिनका, ई खोजे हमरा। हे की कहिए कनिया, हम तऽ दूरे दूरे बौआ रहल छी कनिया, आ कोई ने मुंह पर माछी बैठा देलकै, ताहि दुआरे तोरा ले एलियै गा। कोन एहन काम है काका जी कि लोक माछियो नहि बैठा देलकै या? हे कनिया, हे कथी कहिए, 5-7 हजार रुपया के एकदम जरूरी भऽ गेल है, बुझलह? पाँच से 7 हजार? हाँ कनिया, हाँ, से कोई ने देलक, बुझलह ने? तोरा लह तऽ कनिया दे तऽ, हे एकै हफ्ता में तोरा हम दऽ देबऽ। तऽ 5 रुपया हमरा ला हबे ने करे, 5-6 हजार के तऽ सैली हमरा ला। हे कनिया, हे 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 विनती करै छै कनिया, हे हमर साली जी नहि छै, हमर साली जी? हाँ। हाँ, साली जी के की कहिया, सांप काटि लेलकै आ भरना है हॉस्पिटल में। सांप काटि लेलकै? हाँ, आ समाधि आयल है, आ नहि जे जियौ तऽ की कहतै? तऽ ओना तऽ हमरा लग है 3-4 हजार रुपया, रखने छियै घर खर्ची। हे कनिया, दे वएह, हम एक हफ्ता के बाद रामो राम कहै छियै, हे कोन साल आँखि बैठी तोरा रिटर्न कऽ देबऽ। तऽ ठीक है, लौथ ल्यूथ। हे कन्या, बहुत बहुत धन्यवाद। जाइ छी अखन, कनी बड़ी जरूरी में छी हम। होते, जाओ तऽ जल्दिए दऽ देतै। हेतै हेतै, एक घंटा में भेट जेतै कन्या। होते। केना साँप काटि लेलकै बुढ़बा के, साली के कते नीमन जकाँ छलैया। हो, बचि जेतै जे 4000 रुपया छलै, दऽ देली कि ने? असगरो भैया। हाँ। कतऽ जाइ छै एम्हर झोरा तोरा लऽ के? ए होशियार चन, की कही, हमरा बहिन के तबियत खराब भऽ गेलै की, तऽ हमरे परिवार के चली फोन केने कि भैया के पठा देबे के लागी, तऽ बहिने भैया जा रहल छी। ए, एम्हर तोरा घर में मेहमान आयल ह आ तू एम्हर बहिन ओहिठाम जाइ छै, के रेख देख करतौ मेहमान के हो? आ, मेहमान? हाँ, मेहमान। फेन कोन सार आयल हमरा ओए रे? तोरे सारू आयल ह तो कोन सार अत? रे बारे, हमर सारू फेर आयल है? अरे, एकदम मोछ पर हाथ फेरे छल, करुआ सार तेल जाय दे रे। लगेने। जाय दे रे सार, जूता खोर है रे। अरे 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 बाद बाप में मिलवाओ। हाँ, बाद में मिलिहे तू, लेकिन तोरा भेल कथी, एना भूत जकाँ छटपटाइत भगे जा? ई सारू के नाम सुनते मात्र पोछ मुँह के भगले या कुछ समझ में नहीं आयल हमरा बात। खैर, कोनो बात, हम अपना घर जाइ छी। हे साली जी, आई जब बेसी दिन पे एली गा से रंग बिरंग के अहाँ लागी मेकअप के सामान सब लाइट देने छी। सही में जीजा हो? 7-8 हजार खर्च के लिए ई फेस पाउडर। फेस पाउडर है जीजा? हाँ। गे माई, गे माई, लोग अभी तक कते आरो। आ ई देख केहन झुमका, चक्री जकन, चक्कर जकन। आज बुझाई अनमन सोने के कि सोने के छो जीजा? बुझा ना, आधा आधा, आधा आधा। हमर जीजा लेकिन हमरा बड़ मानी ने हो जीजा। पाइप चढ़वा देने छियो। तोरा इहे कलर पसंद पड़ै छौ कि ने? हे, ई तऽ हमर कथी कहियो फेवरेट कलर। अरे, आई कलर के जे कुर्ता धोती मिलती है ने, तो वएह कलर के सिया के हम पहनती। आ ई ऊपर में लगबै वाला आँखि के भम पर। मस्कारा छौ जीजा? हाँ। आया, सही में ई बड़ महंगा महंगा। रंग बिरंग ला धर में धर ले। आई साइड, गई माई, गई माई, ये गो बात कहियो जीजा, तू लेकिन हमरा बड़ मानी चा, जे भी कह। ला धर। गे माई, गे माई, कते महंगा महंगा सामान लाबि देलकै जीजा। आ कहली प्रिय साली जी। बोली ना। उषा ढोलक मुंह वाला तऽ नहीं है ने, नहीं तऽ तराक सिना भदवा बन जाए है। कोरही के त भदवा हटाबा के लागी ओकरा अपना बहिन गाँव में पटा देले हो जीजा। अति उत्तम, अति उत्तम, कते शान के। एहन ना बहाना मारले कि कोरहीवा के जाही पड़लैया। हे साली जी, एकटा बात कहू? कहो ना जीजा। अहाँ के तऽ सब रंग बिरंग चीज के हम वर्णन नहीं कह सकै छी, लेकिन अहाँ के फूलल फूलल गाल, गोल गोल गाल जे देखै छी, ओहि पर पूरे हम परेशान आ फिदा रहै छी। ओ जीजा, वही दुआरे साचो में तऽ कहै छी, मन होइत रहै गाल पर पूरे मालिश चढ़बैत रहू। यौ सारी, यौ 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 सारू यौ, आ ओकरा गाल पर मालिश करियौ, हम अहाँ के गाल पर पालिश करै छी। सारू। आयौ सारू, अहाँ कते बड़का बेचता छियै यौ? सर्टिफिकेट प्राप्त, सर्टिफिकेट प्राप्त सारू। उहे कहलिए, लाज बीज आके कोनो गतर में नहीं है। ए सारू जी, आब साली से मिले के मन भ गेलै एकदम। पूरे बूढ़ भेली, आइ छी काल्हि नहि छी। यौ यौ, आ जका सारू के त जूता भिजा भिजा के मारे के चाही यौ। केते बड़का लतखोर सारू छियौ यौ। अहाँ जका लतखोर सारू हमरा एरिया में कोई नहीं है। ओहि दिन अहाँ के एते बेइज्जती कैली, उ बेइज्जती भूल गेलियै? हे हे सारू जी, हे, लेकिन बड़ मजकुआ छी अहाँ, बड़। अबे, मजाक नहीं करै छी, ई सहिए में कहै छी कि अहाँ छी लतखोर सारू। अरे दादा रे दादा, साली जी। ये। साली जी। केना बजै छी? देखली, एना बजै छियै? हमरा पठैले है तू, हमरा तऽ धन के होशियार छन से तोरा घर में मेहमान हो, हम तखन ते हमरा शंका लागि गेल कि लतखोर सारू के सिवा दोसर कोई भइए न सकैया। ये अभी अब उठली, लाज लगी तब ना कि उठाओ बरनी हम। बनि गेल है। यही यही यही। बनि गेलै। ए, कोनो बात नहीं सारू, एते मजाक केली तेरा कोनो बात नहीं, लेकिन पाइपे के जेबै, बनि गेल है। बनि गेली, पाइबे के जायब। हाँ। अच्छा तऽ रुकू, हम ले नहीं आबै छी। हो जीजा, हमरा बुझाइए मान गेलो, बैठा खाए के जइया। हेतै हेतै साली जी, हेतै। हे। आ हड्डी वाला पीस तू खैबे करिया जीजा। आ उ पोन पलका मौस लाइव देने ने खसी के लबने छ सब ने। लाइव देने छियो जीजा, जे कुछ कहो तू मन के सारू आउ चल भोजन पर। खा लिया, चलो ना। या सार या लतखोर सारू नहीं तर सार दुइये दिन पर पड़ गेल चुतरा पर के खोरा सार हमरा चुतरा पर के खाबे खाबे गए। चल तू तू चल तोरा। ये हमर जीजा चले दुनिया पर। अरे भैया, आइ काल्हि तोरा घूमैत फिरैत नहि देखै छियौ, कैला कोनो बात है की? दूबा कथी पूछै छै? खुद सुखल घाव के तू औरो कहै छै खोदियाबे के पीड़ा है, ताहि दुआरे न बाहर भीतर जाइ छी। ए, एहन कोन तोहर पीड़ा हो से तू घूम फिर नहि करै छ? चुतरा पर घाव भऽ गेल की? अरे होशियार छन, एहि बात में तू इंटरेस्ट कैला लै छै? हम घूमी नहीं घूमी, हम काम करी नहीं करी, बात कथी हो, कथी लगी ई बात पूछी से कह ना। कहलियो भैया, हमरो अर्जेंट कहलकै है कि 2-4 महीना लगतै भिसा आबै में। हाँ। आ तूहू देखी छो काम धंधा नहीं होते है, बेरोजगार बैठल रहे छै। हाँ। से चलता ओहि रोड सोड जे बने है ना, तो ओहि रोड में काम करती। कैला रे कैला ना नहीं कैला हम जाब रोड में काम करे, हमरा काम धंधा नहीं छै, तू ही बुझै छी। ए हो, ओहि टनाटन ढोआ भेटै छै, हफ्ते में मिलै छै। सर घर से बहरा झाड़ झाड़ दुश्मन लागल है न, हम घर से बहरा जाय चाहे छी आ ई सार सब है से खाली घर से बहरे के प्लान बतबैया। ए हेलो। हाँ। कतऽ खो गेला उम्हर? नहीं कतब नहीं कतब, कह कह कह। केना तऽ बिहान से चलबा? हमरा बुते नहीं हो तू काम धंधा करे, हम नहीं जाबो। हमरा अपने मारे काम है रे घरे, उहे काम करे के हम जाब, हम दोसर के काम करे कथी लगी? कोई तो आइ काल्हि कोई केकरो कहे न है, आ हम तोरा कहै छियौ चला 2 रुपया कमा ले, तो नहीं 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 जेबै रे हम। होशियार चल, तो तू हमरे जोरे जाबे, बहुते गांव के छोरा से केकरो पकड़ के जो ना, आ ना तो अकेले चल जो। है तो ऊ सब गांजा भांग खाए वाला है, तो ओकरा सब साथे जाओ हम काम करे। तो नहीं जेबे तो नहीं जो, हम ना जब काम करे, हमरा अपने घर में मारे काम है। तो जा अपन घर के काम कर, हम चल लियो अपन रोड अच्छा, लाइन में जो ना। जाय छी की? रोड लाइन में जाय छै सार नहीं तर सब अब हमरे पर लागल। एक तो ई मौगी कहै छै कि पंजाब चल जाओ, आ ई सार कहैया रोड में जाओ। देखी बुझ गेली तोहर बात, बुझली कि नहीं? हाँ। आखन कथी कहै छै, रुपया पैसा एकदम साफ नहीं है, आ उ सब बेज एके हफ्ता के टाइम लेने रही, बेइज्जत कऽ के धऽ जात हमरा, कहूँ एलौ ने आ घरो में रहबै तऽ कहै छै नहीं है। ठीक छै बाबा, हम कहबो नहीं छै। आ उ सब एतै तऽ धूर छिया कऽ देत, ताहि दुआरे बुझली ने? एक बात जे कहली तऽ बुझ गेलियै ना? हाँ तऽ सएह फसा ने दिया। हेते बाबा नहीं फसा देबो। कथी ताकै छी? कैला गेलै? अच्छा मान लिया। हाँ, बाबा कता? बाबा बाबा तऽ खेत दिस गेल छौ। ये बौआ खेत दिसा? बुढ़बा तभी तऽ घरे दिसा आबै छल। घर तऽ कहाँ आयल छौ? आइ की तऽ तोरा घरे भन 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 आवाज आबै छलौ, केकरा जने बतिया छलियै? हम अपने आप से बतियाइ छलियै। अपने आप से? अहाँ कहली पैसा वाला बात? हाँ काकी, हम बाबा के कहने छलियै पैसा दिया। कहला से भजतै? हाँ कि देतो पैसा कहिया? तऽ हम लेने छलियै से हमरा कहै छियै। हौ कतौ, हौ कतौ तऽ बाते हम नहि बुझै छियै, हौ कतौ। हल्ला करै छियै। हल्ला नहि करतै, पैसा कमाए लगे हम कते टेंशन में ऐसे बड़ बुझै छी तो। यही आ तोरा तऽ उड़बा में काका। मजा आबे हौ। बुढ़बा नहीं तऽ सुनै छी, एल छलो हम कहलियै तऽ गाम दिस गेल हेतो न, जाउ न। ए गाम दिस तो कतौ भेटतु नै, तऽ बुढ़बा के हम ठीक नहि मानब। बुढ़बा एके हफ्ता के टाइम लेने रहै, आ महीना भरि भऽ गेलै, आ बजी केना गाल लगा कऽ। चुप, उल्टे बजै छै तू, घर नासी तू तऽ कहि हम हम करै छै, चल चल घरे। तऽ जाइ छी ने यै, बुढ़बा के कहि देबै हमर ढोआ दऽ दिअ। हेते। बेकार के घर कहि दियै, चढ़ चढ़ के आयल छलै घरे, मारो पीट होते एतऽ, नेट तो पैसा तऽ। हेते काका, चल, हम कहि चल। देबै। ई बाबा के तऽ हम बचा लेलियै, आ दूसरा बात जे हम नहीं बता सकब। बाबा हो चलि गेलौ। अरे सार हम कहने छलियै ने अहाँके हम बचा लेब। बचा लेब। उ सार रुक चलबा तऽ सार सोझे डाली दे, जकरा हमर उ सार तऽ भेटतो जे हमरा आब तऽ हमरा छोड़तो नहि। खरिए सार केलक चंडाल खंडाल जकर बजै छलै गा। आ पैसा लेने छली तऽ नहीं बोलतो। अच्छा ठीके है, हम चौरी दिसन जाइ छियौ। हाँ जो ना, भेटतो तऽ थुरतो। देखी तऽ, देखी तऽ कथी बजे है। नीके बात बाजै छियौ, लिअ हम जाइ जाइ छी छियै। कनी दिना तऽ हमरा आब संकटकालीन जखन घोसिया पड़तै। फोन करै छियै आ पूछै छियै जे केना है। ओहि दिन मर्दबा मारल के पिटलकै जे कोनो समादो नहि पूछ सकलियै केना होतै हमर जीजा नहि होतै। के माय के माय कोरही वाही नंबर के ब्लॉक कऽ देले। ए रे बजर खसुआ कते चोरी है। जा। जीजा उठाबो न फोन हो। हाँ, कतऽ फोन होइ छै? फुआ बेटी लग करै छी फोन। फुआ बेटी लग करै छै तऽ चेहरा के रंग केला बदलि गेल गे? काहे रंग बदलल से छोरी का चले फोन करे लागी। ला तऽ मोबाइल। तो मोबाइल के ला लै छी। ला रे। मोबाइल के ला लै छी। कोन तोरा फुआ बेटी के नंबर देखै छी ना? फुआ बेटी के ऊ हमर आइ गे, ई तोरा फुआ बेटी के नंबर हो? नहीं नहीं, ई तोरा फुआ बेटी के नंबर, ई नंबर तो हम चली ब्लॉक कर देने। ई तोरा जीजा के नंबर हो? हमर जीजा छले फोन कैले। फोन कैले सा कथी बोलते तू गे? आइ तोरा घर में नटंकी करे छे तू? नुका नुका के तू फोन कर दे जीजा के, तू बजाबै छी? ये एहि नंबर से बहुते बाजी रहे फोन कैले तो हम कहली जीजा के जानो कुछ हो गेली वही द्वारे ते फोन करे, वही जाना खातिर हम एमहर से फोन करे चलिए, और कोनो बात नहीं है। फेनु फेनु झूठ बाज दे, वही जाने चाहते तो तू कल कहली झूठ बोल के कल कहली हमरा फुआ के बेटी के नंबर है। हाय तोरा फुआ बेटी के नंबर है तो तोरा तोरा तोर बेटी तू तू तो हमरा नाक कटा देले गई के कथी हो तोरा बुढ़वा में? आई बुढ़वा में हम कथी सार के जुतिया बाऊ आ बियाह करबे ओकरा जरो तू बियाह करबे, हमरा छोड़ के बियाह कर देले। तो मन तो रे कुमार में लाज बीच में लगी हो सार, लाज बीच में लगी हो, छोड़ के भाग ले जो तब न बुझबी हमरा पास है, हमरा पास में तोरा रहे पड़तो। कहाँ कुछ चाहिए नहीं से कनी हंसी मजाक जीजा से करी छी नहीं। हंसी मजाक करे छे तू तो कोना में जाके गुप गुप खिबी छी, ओकरा मुंह में तू खिबी त तोरा मुंह में ऊ खिबियो। आई हंसी मजाक होची के? ई बुढ़वा जीजा जोरे कोन हंसी मजाक होची के? तो जीजा जोरे कथी में है हंसी मजाक करे के लागी तो जीजा रोई है। ए जीजा जोरे हंसी मजाक होची तो जीजा जोरे गाल पकड़ा पकड़ा पर गाल घिचा घिचबल करे के कौन जरूरी है? कौन जरूरी है? तो ओकरे तो कोई मजाक। भगवान ओकरे काहे मजाक, ओकरे काहे तोरा? उठ उठ तू उठ उठ, चल घर में घुस, घर में घुस, घर में घुस सार बेटी। नहीं तो तू रुक, तू रुक, खोलू ना तू आही में खाना पीना सब आही में कर आही में, जब तक तोरा जेल जाकर घर में शराब हो शराब हो तू पीट ना तोरा के तोड़ देबे तो हम तो खोलबो नहीं। आए सार के सारू के हम अपना सार के जना दतमन के लोग चीर देना चीर देबी हम। छोड़ियो जे है कम से कम गाइयो माल सबके और टहल टिपोरा त ततबे करे है उ। आ कम से कम गाइयो माल जाके केतरी जी के खोइ दे करी खरहन में ठोकी खरहन में त परती पाइप के ठोक दे, परती पे कथी माटी खेते माटी हैं कि परती के थोथराते थोथराते। ए ए ए कत्ता एना ना बना ना सार कतबो बचबा के कोशिश के लिए सार देखे टा लेल के अब की ए, ए। करत नहीं कर। ए हो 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 ना एना रावा एना रावा। हाँ बुआ की भेलो कोनो तोरा समस्या? मन समस्या कह ना मन तो करे हाथ हाथ दिया उठा के पटक दी। ए हे देखिए हे चढ़ल बढ़ल नहीं बात, चढ़ल बढ़ल नहीं बात। अरे बा हम ही चढ़ल बढ़ के बाजै छियै। हाँ तो कथी देब कथी आइ के जन्मल छ हैं लाभ ही सुखले नहीं हो हमरा तू उठा के पटक जेबा रे हैं उठा के पटक देबा ते हिम्मत भ गेल। तोरा हम किछो नहीं करबा, तू ई बिल्लू में केना नुकाल फिर छा, चुपचाप हमर पाई लावा पाई। पाई केहन पाई? सनक तने गेल रे, सनक तने गेलही गा केहन पाई रे? ए हमर पाई जे लेने छ 4000 से बिसरि गेल। हाँ ए सपना तपना देखै छी रे खोदबा बेटा, सपना तपना देखै कथी कहिया तोरा से पैसा लेने छी रो? ए सार बजे ते कोनो झूठो बजे है लोग, तरोसिया पड़ोसिया के छुपा के बजे है। कहै छियै तू 4000 रुपया देख बेमानी पर नहीं उतरन बुझला, हालत बिगाड़ देबो हम। कथी हालत बिगाड़? तोर पैसा लेने छी से हालत बिगाड़ देबही? चमड़ा अखन ते घींच लेबो। तोर ते पैसा समझ ले। लेने छा? नहीं रो। हैं? नहीं पैसा, कौन पैसा केहन पैसा आ कहिया लेने छी तोरा से कह त। हो तू हमर ढोबा नहीं लेने छ त हमरा घरवाली के ढोबा लेने छ ना, आ हमरा घरवाली के ढोबा त हमरे भेल ना। सार वास्तव में घरवाली के त लेने छी लेकिन अखन बचऽ के लागी सार एकरा पर चढ़ जा पड़ले, चढ़ जा पड़ले। ए कथी है मन में? कथी मन में रहते? तू हमरा घरवाली से लेने सकने नहीं लेने छियो, कुछो ले जाने छियो। कोन घरवाली के लेने छियो रे? कहिया लेने छियो? जा मन से केकरो कहि देबी 50,000 1 करोड़ ल लेने छी त भ गेलै। प्रमाण हुअ पड़लै ने, कथी प्रमाण हो तोरा ले? हैं? ए आब तोरा प्रमाण मतलब हमरा घरवाली से हाथ से लेने से प्रमाण तू खोजे लगला। त कथी त प्रमाण नहीं खोजबे त कथी बिना प्रमाण के तू? ठहर ठहर, आत्मा पर रुका, आत्मा पर तू रुका। जय दिन अगर प्रमाण मिल गेल ना तो पिलास लाइव का एक एक दाढ़ी नोच लहूं तो। अरे सर हे याद रखिया, देखिए हमरा जले त दिल लगी चलही ने तखन त पछुआर देले टिकी घैच लेब। से तो वक्त बचेता, हम थाना फौजदारी नहीं करबो, हम तो कार्य करबो वह। तू याद रखिया। आरोप लगबे त एहन वहन आरोप लगेते ना। आर उल्टले धार क आ तेहन के चढ़ गेलिए सार के जे बुझाइ नहि छलियै कि बात ओकर 4 आना हम धारने छियै, लेकिन धारे ला तऽ धारने छियै। लवली ये कथी भेल कइला हमरा पीटी छियै? अति आता हां कथी कहाँ कहे हम पैसा लेने छी? के बुढ़वा? बुढ़वा तो सरवा सरस गाय खाए कहे हम पैसा नहीं जाने छी ककरो कोनो करिया तनिया के नहीं। ये तो हम अपना हाथ से 4000 देने छी, हम छी ना प्रमाण। तू छे प्रमाण, लेकिन उ मानबे नहीं करे हो, कहे हम ककरो पैसा नहीं जाने छी। अब हम ओकरा कथी कहिए? आ ये बुढ़वा के तो हम पैसा अपना हाथे से देने छियै, आ तब केना बुढ़वा कहे नहीं देने छियै? अब से तू बुझी ना, से तू बुझी, जखन ते हाथ में पैसा पड़ो छै त उड़वा लागे छै। हे अब देखियो आब उ बाते तेने सुना देने रही, केकरा नी माया लाग जेतै। तू देने छियै? हां। पूरा देने छी ईमानदारी? हां देने छियै, हम अहाँ झूठ बाजब? एना कर, एना कर, अपना दुनू प्राणी चलै छियै। हाँ। आ तू त रहिए ओइ जा, आ तब जे झूठ बाजतै त वही जे हम तो हम छी ना मुहे मुहे बुढ़वा के कहबै ना। हां तो से कुछ अगर थानो फौजदारी करते ना, चार आदमी के बैठेबो करते, ढौआ 4000 हमरा तो टेंशन हुए रुपया लागी। तो भ गेलै गलती कैला ओते उड़कै छी, चलू ना पक्का काला। हां आप जो ना, आप जाइयो कतौ ताओ, कल को नहीं देबो त एगो कटोरी लिया आ टोले टोले भूख मांगी है। नहीं हे देखी जाय छी काका के गोर हाथ जोड़बी, कभी एना गाय नहीं खाओ। हां आप चल ना, आप कथी होतो नहीं तो पोहाना तो बुझाय बेईमानी करबे करतू। नहीं करते बेईमानी, भगवान हमर पैसा the they, 2 kilo लड्डू चढ़ेबो। ई जे हमर सारू है सार लतखोर, सारी पक्का है कोनो चीज जादू टोना कटे तब न तो हम एते हट्ठा कट्ठा छी त हमरा पर ध्यान न दे दिया, दोसर पर ध्यान दे दी, बुढ़बा पा, गलचोटका पा, लतखोर पा। नहीं नहीं हमरा बुझाई कुछ न कुछ करे पड़ते, हमरा बुझाई जादू टोना कर देने है, कुछ न कुछ करे पड़ती, न तो मौगी हमरा हाथ से बेहाथ भ जते। सारी हन कहीं मौगी भेला केकरा से पता लग गई न लग गई समझ में नहीं आवे। असगरो भैया चाहो हम छी होशियार चंद। रे बुझली होशियार चंद से हम कहाँ कहू कि तू कपार चंद से, कह न की बात है? हो भैया तोरा से हमरा एकटा चीज बुझे के है, एहनो कतो भेले या कि मरुआ के रोटी खा के पेट झरते? अरे सार होशियार चंद तोरा नहीं कोनो काम फुराही तो अही लागी रोक देले। हाँ आय सार हम अपने छी दोसरे टेंशन में, तोरा मरुआ के रोटी खाइला वाला बात हमरे से पूछे गेल तो खाइले अकेला रे। एकर मतलब तोहर लीवर साफे साफ सड़ गेल, सार ऐठ गेल हो सड़ के, तू गेले छे बेटा गेले छे। अच्छा अच्छा ठीक है, हमर लीवर सड़ गेल, लेकिन तू कत गुनगुनाइत जाय छला, तोरा कथी भेलो? अच्छा छोड़, हमरो पीत लहर गेल छले तो तोरा जेहन से कहि देलियो। अब अरे होशियार चंद एगो बात के सलाह देबे? कथी के? कहलियो तोरा नजर में हाँ। कोनो धामी तामी देखे सुने वाला हो? धामी? अयो भैया एकटा बात कहा, तो तू धामी के खोजी छौ कैला से बात कहा? रो होशियार चंद खोजी छी से बात छोड़ ना, तोरा नजर में हो से मात्रे कह बउआ। हाँ है, हमरा नजर में तो है। हौ? हाँ है ना, बढ़िया है, गुनी है। आर एकदम गुनी है की है तो ओकरा आता पता दे ना हमरा। केहन केहन आदमी के ठीक कर दे है। तो हमरा दे ना, हमरा दुख है। हाँ हमरा एकदम बढ़िया से था है। है तो बुआ रे किनका आता पता दे ना हमरा। अत्ता पता लेबा तो नकटीपुर जाने छ? नकटी ए पूर्व भर के नकटीपुर? हाँ उहे नकटीपुर जाने छी, गेल नहीं छी कहियो। हाँ आ ओइ नकटीपुर में एक कुर्मी पोखरी है। हाँ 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 है है। हाँ वही एकटा पिपरा गाछ है। हाँ वही पिपर गाछ ले एकटा धामी बैठे छै, आ उ एते अगर जाने है कि सबा हाथ धरती के बात बुझी छै। उ? हाँ आ सबा उ कथी के आसमानो के बात जाने छै उ। अरे बाप तो बड़ी कारीगर धामी रे। हाँ आ होती भाई भले कह देले, हमरा जानकारी दे देते अरे हमर सुना न पहले, जाय छी जाय छी। कथी? तोरा भेल ह कैला से त धामी के खोजने फिरे छै। ई बात हम बादे में कहबो, तोरा अभी कहे वाला समय नहीं है हमरा। आहे बा सब दिन संग रहे वाला आदमी कुछो कहि नहीं कहबो। खैर कोनो बात रहो, हमरा झाड़ा फिर फिर लाइक लो दादा। पानि दऽ दै छियै, बड्ड डूबि जाइ छै बकरीवा। अरे मौसी फोन कयने छै। हेलो हाँ मौसी गोर लागै छियै, बहुत दिन में फोन कैली। हाँ मौसी ठीक छियै। हँ, जहियासँ माय मरि गेलो मौसी, अहाँ सब तऽ अयबे नहि करलियै। आ देखै छी घरमे बाबा आओर हम रहै छियै तऽ मम्मीके बहुते याद आबै छै। अहाँ एती तऽ, हँ, अहाँ एती तऽ केहन नीक हेतियै। कमसँ कम माँके बदला तऽ माँके देखे पेतियै। हँ मौसी, आ ने तऽ कहिया एबी? हे मौसी, ओ बुढ़वा के बात कथी करै छियै? सब दिन ओ घूमते फिरते रहै छौ, मति खिसिया गेल छौ ओकर। हँ हँ, लिअ मौसी, आप ले हेतै। पहिला पानी दऽ दै छियै बकरीके। बकरी ठोके छै, सब काम हमरे करे पड़ै छै। जय भगवान, केहनो के भगवान के कृपा से जे काम से गेल छलो ओ काम पूरा भऽ जाए है। जानकी माई, दया करियो हो, तोरे भरोसे हम। कतऽ गेल छलियै? आरो तोरी में बुझाइए फर्स्टे मंत्र काम कऽ देलकै। बड़ी सिलिया के पूछी ही कतऽ गेल छलियै। ई कथी सोचै छियै? नहि नहि, कुछो सोचै छी नहि, सोचै छी कुछो। तऽ चलू ने, खाना लू ग, भुखले प्यासे कतऽ बुलै छी से नहि जानि। कथी बनेलियै? भाते है। भात है? हाँ। भूखो लागले है, तऽ चलू ने, खा लै छी। चलू, खा लू। चलू चलू। अरे सार, सही में सही में लाग गेलै, लाग गेलै। आ बड़ी प्रेम से कहै छी कि चलू खा लू। हे जानकी माय, एहने दया केने रहिया। लाउ ने, कते विलम्ब कऽ देलियै। या, लाबै छियै। लाउ, बैठू ने, बैठू ने। बैसै छी। तरकारी भात बनैली। आ ना, बड़ बढ़िया, कोनो बात ना। अहाँ खैलियै? नहि, अहाँ खेबै तब ने खबै। अरे बा, अहाँ भुखले छियै? अहीं दुआरे रुकल छलियै। सुनू ने, लियौ ने, खिया दै छी, खाउ ने। लू ने, खाउ ने यहीं। खाउ ने। ये, खाउ ने यहीं, हम खा लेबै बादमे। बाद में केला दिन देखै छी कतऽ से कतऽ चलि गेलै। दतमिन नहि कयने छी हम। अभी तक अहाँ तक मानो ने केलियै। नहि। आ ये तऽ हमरा तऽ पाप लिख देलक। कथी के पाप? अहाँ हमरा खिया देली, अहाँ दतमनो ने केली, तऽ पापे ने भेलै तऽ कथी भेलै? ये, कहैत रहे जे पहिले मरद पुरुष खाही ने तऽ नीक होई, तऽ ओहि दुआरे पहिले अहाँ खाउ ने। से बात दोसर घर के कहावत है। हमरा घर में दुनू को जे साथे खाइ छी ना, तब से हमरा पसंद। अथी भात ले ने। ना ना, पूरा है। एना करू, एना करू, अब हम खाए लेली, अहाँ मुँह कान धो आ पहिने खाना खाउ। खाउ तऽ। हाँ हाँ, कोनो बात नहीं। आ पुरबा बहैया, मच्छर कटैया, आ रातियो के नींद न होइया, आ साली मन पड़ैया हो, साली मन पड़ैया। कते दिन बीत गेलैया, अखनो ने चिट्ठी अयलैया। हे मिर्गी, नहीं ना दौड़ सार जोरवली के जा। के है ई मोबाइल में है? के है? है रे रूपचंद बारे रे करी है। हैं? पूजे पाठ करे घड़ी में चले ला सार, बता तता। अच्छा, हम कैला एली गा वहां पर कनिया के पूछा जी, हम पाई देने छी। हाँ। हम ओते रामायण पति तोरा ले सुनने ले पाई लिए ले पाई। एगो बात हमरा काका कहू तऽ, हमरा से पाइ नहि लेने है? हे कनिया हे, ई सार के चालि छी हमरा नहीं नीक लगल। की की हम कहलियै, बुझा हमरा से रुपैआ लऽ कऽ ई दारू तारू पी लेतै, ताहि दुआरे हम अंठा देलियै कनिया, अंठा देलियै। ए ए ए, तोरा हम दारूबाज बुझाइ छियै? हे, दारूबाज बुझाइ छियै तोरा हम? तू तऽ सारे आम कहला हमरा कि हम पैसे नहीं जानै छी। कोन बहु ककरो पैसा नहीं जानै छी बोलू, तू एक कहै वाला आदमी। हे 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 हे, बजा गेल हेतै, छोड़ ने बौआ। तू तऽ बुद्धिजीवी सर्कल के लोक छै ने, बुद्धिजीवी सर्कल जीवी के। सर्कल के। काका, हमर पैसा दौ, हम ओते खेला बेला नहीं हाँ, बुझै पैसा छी। दे, हम मोबाइल धरा। हे मोबाइल कनिया धरा। हे, अते दिन भइए गेलै बुझलह ने, अखन ए कथी बहुत हम रुक गेलियै, हमरा घर में बड़ काम है। हे कनिया हे, जब अते दिन भइए गेलै ने तऽ हम कागते बना दै छियै, भले ब्याजे हम 4 रुपया 5 रुपया तीरऽ पड़तै, 7 रुपया हम तीर देबऽ। हम ओतबे पैसा के जाउ कागज बनबे ने, बड़ चलाक है ई। आ झूठे के हमरा ब्याज जे लिया के रहते तो एकरा हम केला दितियै ढौआ 4000 रुपया। ओ, तू ओते गोल गोल नहीं घुमाबा, सीधा मुद्दा पाबा। पाइ देबह कि नहि देबह तू? अरे पाइ तो लेने छी तऽ देबे करबै ने रे। तऽ कहिया मरि जेबह तब? हे मरि जेबै तब एहन बात केला मोर तोहर दुश्मन मोरे हमर दुश्मन। मारे लागे तऽ एते डर लगैया। हे, अखन दे मोरब सर बोले वाला बात नहीं देखा कलिया हे पर ठीक ले हेतै ई बात बता त ए, ठीक नहीं होते कहाने। मरे वाला हिनकर तऽ टाइमो चलि हे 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 एहन बात नहीं बजले त कोला पैसा तैसा नहीं हम जाने नहि छी। गोर लगै छी, ई तऽ जुआने है, हमर पैसा दऽ देतै खाली। हे, तोरा ओते नहीं कहे कुछो, तू पैसा कहिया देबह टाइम ला? देख देख कनिया पैसा तोहर हम देबे करबा। तऽ कहिया? देखा ई घर घरारी लग हम भागि नहीं जेबै तोहर 4000 खातिर, ई घर घरारी लग हम भागि नहीं जेबै बुझलह ने। बुढ़ा कते घोसै है, कहिया देतै से कहत ना। अब पैसा अब तेहन एक छलै हफ्ता बात। टाइम देली। देबऽ ने कनिया देबऽ ने, तू टेंशन कैला लै छा, देबऽ तोहर पैसा। हे हमरा चाही पैसा अपन, ओते हम कुछो नहीं जानै छी बुझली कि ना। हो हो तोरा मन में की है? हाँ। बेमानी करा क्या तू? कहा ना हम बेमानी करबे त कर, रुक चल तोरा की करता? रे बेमानी नहीं करबे बुआ, देबऽ तोहर पैसा रे जे लेने छी कहिया से केला देतै के हमरा से कहू। चुपचाप समय हलन कर तू, चुपचाप समय ला, समय ला जल्दी, कते दिन के समय ला? देखी समय हम नहीं लेबो। हाँ। वो पेट झड़ी वाला पाड़ा जे हो ने पाड़ा, हाँ ऊ पाड़ा तोरा जखने बिका गेलै ने, हाँ तखने तोरा मुंह पर मारि देबो 4000। कोनो उपारा पेट झड़ी के कारण से मर गेल तब? रे रे सौसरी खानदान रे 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 सब कुछ दुनिया के तू ही सोच ले छी चट्टा। से बात नहीं, पैसा लगानी केने छी, टेंशन होया हमरा हाँ। मन के कथी है? हे ते कनिया हे एकरा समझा बुझा के ल जा। टाइम लागे तू समझा। जब एक हफ्ता के भीतर तोरा पैसा भेट जेतौ। ठीक है, आइ मंगल है ना? हाँ। आइ तोरा मंगल दिन आइब, 8 दिन के टाइम मिलला। हाँ, भेट जेतौ। चलू आइ, तब भेट बुढ़ा- जेतौ, तब भेट बुढ़ा जेतौ, मारि देबौ मुंह पर। कनिया मुंह पर मारि देबौ। हे, नहीं मारि तो- देबौ मुंह हे, पर। नहीं तो तोरा मुंह पर लगता हमर 6 नंबर के। ये। याद रखिया। देखा तो देखा तो संस्कार है कनिया, हे मुंह पर मारि देबौ, मारि देबौ, टेंशन नहीं लायक होती, मुंहे पर मारबै 4000 हम। कहाँ एलियै अखन तक लो जीजा? कते बहाना बना के एलियै चौरी में आ से बुढ़बा एबो नहीं करिए। कोन बात बतियाए के चले हमरा जीजा से, बहुते दिन छलै भेंट भइल आ भऽ गेल। जै दिन से जे जीजा के मरल के हमर कोढ़ी बा तै दिन से तऽ कुछो थाहे पता नहीं जीजा के बारे में, कतऽ कतऽ चोट लागल है कतऽ कतऽ नहीं चोट लागल है। घरे रहितै तऽ तेलक ससाइरो दितियै आ चौरी चाचल में केना ससारबै? कते आदमी चौरियो सब में एक हमर जीजा। बिना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं। दुर्गा जीजा ये प्यार नहीं तो कथी है? तब न चौरी में छुपा छुपा के मिले छा। आ छुप छुप के मिलने से मिलने को मजा तो आएगा। सार के फोन कर देला रे एहन घड़ी में रे चुटिया खानदान रे। आ एगो बात कह दै छियो जीजा, केकरो फोन छौ त अखन नहीं उठाब। हे अखन फोन उठेब है, अखन तऽ मोबाइल के साइलेंसर के सोझे हम या कथी कहै छै ओकरा वाइब्रेशन के ऑफ कर देबै। एगो बात कहत जीजा, हाँ? ओहि दिन जे हमर घर वाला बढ़नी से मारने से कत कत चोट लागल छौ? हाँ चोट तऽ बहुते लगल रहे साली जी, मुदा बाबा हो कत कत दुखाइ छौ? गे दैया गे डार पर हाथ धर ना डार पर। अरे सार गे तेहन मारि मारल गो, अरे सार आ केहन निदर्दी जखन सार मारि मारला, आ दैया बुझ जेतै केहन ढाही मारला से डार के नस और बुझाइ अलगा देने या। अरे दादा रे दादा। हौ बाबा कथी भेलो? कथी बन बनाइ छ? गे दैया गे जरनी। जरनी नहीं बाबा, मरनी। ए गे मरनी गे सारहू घरे गेल रहियो साली घरे, आ से ओहिला एकटा पारा एहन के ढाही मारि देलको दैया से रग रग में बुझाइ चोट लगल ये रग रग में गए। हौ बाबा तू सब दिन साली के घर जाइब त तोरा ढाई नहीं मारतो? गे गे कथी बजै छ त पीड़ा से बुझाइए की ने की, आ ई जे हमर सार रट लगल ये खाली खाली लहसुन तेल दैया, लहसुन तेल एकदम गरम कऽ कऽ आ डाँर में खाली मालिश करता जो तऽ करता करता लहसुन तेल मालिश। घास उस काटि लै छियै तब घरे चलि जेबै तऽ जमे कामो पड़लै है घर अभी तकलीफ हो न उनो नहि कयलकै, केना भेलै नहि भेलै फोन करै छी एक बेर हम ही, कतऽ रहि गेलै फोन तऽ जाइ है। हेलो। हाँ हेलो, हाँ बोलू ना। कहलियै केना भेल मेडिकल में, पास भेलियै कि नहि, आ खाना उना खैलियै? ये की मेडिकल कराओ आ की खाना खाओ, बहुते बड़का घटना भऽ गेलै। घटना? आ ई कथी घटना भऽ गेल गा? कथी भेल कहू ना। ये फोनमे कथी कहू, एना करू ना, आ घरे अयबे करै छी, बुझलियै? घरे आयब तऽ सब बात अहाँके हम कहब ने। होतै तऽ आउ ने घरे, तब कहब। हमरा तऽ टेंशनो भऽ गेल सुनि कऽ। ठीक है, लू राखू। कथी भऽ गेलै नहि भऽ गेलै, ओहो एकटा टेंशने है। अगे अये मुहे लड़ रहबे लड़का ने कि कुछ खाओ पीहे लागी देबे? हैं, नहीं सुनाई हौ? कथी कहै छियै? मार लियो तोरा जीजा के, अब धक्का लगे छै तोरा। तऽ केहन भऽ कऽ हमरा जीजा के मारबी से? फेरू देखबे तो, फेरू तू जीजा के पक्ष ले छै। केहन भके मारबे आ कोन चालू तोरा जीजा के से कहै छी? सार घर घुसरा के लतखोर, जीजा के बारे में बात जे करे मौगी तो ओकरे जगह तोर हम देबू ससार के। तऽ जेने हमर जीजा के जब मारले तऽ कोनो हमरा नहीं लागल चोट? मारे जीजा के केला ना चोट लागे लगता हमरा? हां, त केला ना लगतो तोरा चोट? जीजा जो कि जे मारबू तो तोरा केला ना चोट लगतो? आ देख मार देबा, हम कहि दै छी, हमरा लग बेसी अटर पटर नहीं बाज। खाय ला देबे कि ना देबे तू? जो ने बना के खो ना, जे हाथ से जे हमरा जीजा के मारत तै हाथ से। आ कहि दै छी मौगी, हमरा तामस नहीं लारो, चुपचाप भला आदमी के काम होते, हमरा खाना दे, भूख लागल है। हम एक नहीं देबै, दू नहीं देबै, तीन नहीं देबै, जे मन होई से करूगा। सुन सुन, तोरा हम कहै छियो, मान ले पीत खींच पर रही तो पीट देलियो ना, जे तोरा जीजा के जे छै चालि देखलियो तऽ हमरा जगह पर कोनो दोसरो मर्दाबा रहतै तऽ ओकरो तऽ इहे ने पीत लहरि जती ना? नहीं नहीं, ओहि जगह पर जे अहाँ के जीजा रहैत आ हम जे झाड़ू लऽ के मारती तऽ अहाँ के केहन मजा आयत से कहू तऽ। अच्छा छोड़, बीतल बात के भूल जो आ हमहूँ भूल जाइ छी। चल, कनिका खाय लागी दे, बड़ी जोर से भूख लागल है। नहीं भनसा बनल। दू सुन ना, पीत खींच के वाला बात छोड़ दे ना, चल ना है, बड़ी जोर से भूख लागल है। दुनू कोई खा ले, तू ना रात खा ले, चल ना, चल ना। जाउ ना, हम अबै छी कि ना पाछा से। हमरा जोरे ना जेबे के? हम नहि जायब अहाँ जोरे। ओनो अहाँके मुँह देखै छी तऽ हमरा मन पीत लड़ैया। तू छोड़ ना, पीत खींच छोड़ ना, भऽ गेलै। ये चलू ना, हम अबै छी कि ने। अच्छा तऽ ले या। सुनू, हम कथी कहै छी। कथी? बैठू, हम एगो बात कहै छी। हाँ बोलू। ठीके है, ओहि दिन जे हमरा जीजाके बढ़नी लऽ कऽ मारि देली से मारि देलियै, कनि जा कऽ फोन पर बात कऽ लू। सारू जोरे हम बात करू? हाँ, केहनो तऽ अहाँ से जेठ है नहीं है। अहाँ माफी मांग लेब तऽ हमरो जीजा सब चीज भूल जतै। हमरा बुते नहीं हो तू माफी ताफी मांग। तऽ ठीक है, जा, हमरो ने बुते कोनो चीज होत कैल आब। तू तोरी के जीजा ले तोरा हम माफी मांगबी, कथी सोचतै? कथू नहीं एकरा सोचतै। हमरो बारे में सोची ना। केहनो अहाँ से जेठ है हमर जीजा। चलू चुपचाप फोन पर माफी मांगू। अच्छा तो चल, तू रहिए वही, पहले तू ही दू बात बतिये तब हम बतियबो। ओ अजन जी, ओ रुकू रुकू रुकू। आ अहाँके हम कते दिन से खोजि रहल छी यौ। अहाँ सन चुतिया तऽ हमरा कोई नहीं बुझा रहल है। पासपोर्ट लऽ लेलियै आ कान में तेल धऽ के सुति रहलियै। हे, जमान सम्हार के बाजू। चुतिया के कहलियो? यौ, हम ही जवान सम्हार के बाजू? अहाँके लाज नहीं होइया? अहाँ हमरा कथी कहने रही कि पासपोर्ट दिअ आ 2-3 महीना में पठा दै छी। अहाँके जे हम जे काम कहले छलियै तहीमे ने अहाँके पठायब। आ कहीं जे अहाँके हम पठा देली ऊँट चराबैमे तऽ अहाँ ओहिमे जेबै? अहाँ तऽ दिन पर दिन हमरा गाड़ी पढ़ब। छोड़ू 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 आब ओ बात सब। हम विदेश तिदेश आब हम नहीं जायब। आब हम इहे सोचै छी कि हम विदेश गेली आ कुछ ढौआ कमैली। जे हमर पासपोर्ट लेने छी से दऽ दिअ आ जे मेडिकलमे खर्चा लागलै से ढौआ सब दऽ दिअ हमरा। रुकू रुकू, अहाँ ओतने धरफड़ाउ। अहाँ जे मेडिकल करेली ने, ओ तऽ पैसा तऽ मेडिकल वाला के भऽ गेलै आ बात रहि गेल विदेश जाइके। यौ, अहाँ 3-4 महीना आओर रुकू ने, हम अहाँके पठेबे करब। अहाँ केला उकताइ छी से कहू तऽ। हाँ तऽ ठीक है, 3 महीना कहलियै ने, आ 3 महीना से एको दिन बढ़ल ने तऽ बात ठीक नहीं है। जते घर के बरेरी तरेरी हवा ने सब उखाड़ के लऽ आयब, बुझलू? हम कहि दिया दै छी से। हम सब बात बुझै छी, अहाँ फिकर नहि करू। लो, अभी हमरा जाय दू, अहाँके काम भऽ जाइ छै ने। तऽ एक दिन बेसी नहि होइके चाही, बुझलू एजेंट जी? हमहूँ बहुत खराब आदमी छियै। ठीक है, जाउ जाउ। काका, कथी भेल? केला एना कुहरी छा? अरे बौआ, अरे की कहियो, बड़ी दुख के बात है। केकरो लग कहै तो आ बजै तो पूरे लाज लगैया रे। आय हो, कथी के परेशानी, कथी के दुख तकलीफ हो तोरा ई बैस में? आय रे बौआ, ई अरे रे, तू तऽ सब बात बुझते छी। हम तऽ सब तोहर लीला जानै छियै। बुझलियै? आब तू हमरा मुँह से कथी उगलाबऽ चाहै छा? अरे की कहियो बौआ, साली घरे गेलियै आ से सारहू साला अते सनै जगन झटलको, अते सनै जगन झटलको कि देह के बुझाय रग रग तोड़ि देने ये, रग रग। ओ सनै जी का तोरा झटलक गा सार, हम अखन टेंशन में नहीं रहते तो तोरा एहन बात कहतियो ना। लेकिन जे केलक ग तोर सारू तोरा साथ ठीक नहीं केलक ग काका, जे बात कह। हाँ कथी कहियो से बौआ, कर्जा लऽ कऽ एकरे भनसिया से लेने छी, से केना कहिए। हो कथी बोला काका, पश्चिम माह मुँह केला घुमबै छा? नहि बौआ नहि, कहलियै 5-7 हजार खर्चो भऽ गेलै। हाँ बुझलिही, आ हल्के साली के ने के गाले जे छुबलियै ने ने का। हाँ अरे सर सोझे पछाड़ी से एलै, गोद गोदबऽ लगलौ बौआ। ओ घटना ई ह आइ हो। एगो बात कहत, तोहर सारू गाम पर रहिते है तो तू केला ओते जाय जाय आन जान कर रखने छह ओकरा घर से, से कहता आय? ए रे सार, तोरो मन में कुछ पाप है तोरो मन में? सार साली बुढ़िया कहिया कदा टलक गेलै। ए, से हम बुझते नीक छी। बात कहै छियह, बुझल ने? आ ओना तो जानते नहीं ओहि टोल पड़ोसक लोक तो तोरा ठीक कर देते बढ़िया जी काका, सेहो बात याद रखिया। ए, सार कहाँ के तोरा जेना बातो का सार घटो बुझाय हमरा, निकाल घाटा निकाल। तोरा देख न, एन्हर नचेबा ओन्हर नचेबा, पतो नहीं चल देबा हे केहर नचेबा। सार चोट्टा खानदान कहाँ के सार, केकरा जेना केकर दर्शन सार भगल है। सोचने छली कनी फाउन टून टुनेतिए सार, आब बुझाय फाउन फाउने रहि जेतै। कोन उपाय करू जे ई मर्दाबा घरसँ बाहर जतै? अड़गर मारले है, घरेमे कामो धंधा छोड़ि कऽ ही बैठल। ये ये नहि सुनै छियै? हाँ सुनाइतो नहि रही जेना। कहू ने, किनका बोलैर गेल छलियै? बैठू। खाली सुतबे करबै कि कामो धंधा करब? अरे बा, तऽ आब कोन काम बाकी है? गहूम पटाइए लेलियै, सब चीज भइए गेलै, तऽ आब कथी जमजाव करब? सुनु, गाँव पर बैठलासँ कोनो फायदा हुआ वाला नहीं है। अखन ओहनो बैसले छी, चलि जाउ, 4-5 महीना लागी पंजाब, वही तऽ खटब। ए, हमरा बुद्धि सिखबी छै? हम चलि जाउ पंजाब आ जीजा तू अइया? आइए वही दुआरे तू प्लान बनाबै छै? तऽ एहने निकम्मा लेखा घर में घुसियाल रहा। नहीं, तू ये प्लान बना के तू हमरा पठाबै छै, जीजा के घर में घुसेबे? आइए, जीजा है तऽ आबिते जाइते, हम नहीं बजब जीजा। कहि जाइ छी आउ, जीजा आबिते जाइते तऽ मौगी खून देबो हम। आज तब ने खून देबै। आज तऽ तब ने खून देबी। हम नहीं जेबो पंजाब तंजाब। ये हम सही बात के छी, जाओ ना पंजाब। हमरा बुते ना तू काम। तो ठीक है, ये ने एक दिन कमो आ 4 दिन सुतित रह, नहीं जो कोरी भाई घर में बैठल रह तू। ए, घर में बैठल रह। हम बुझै छी तोहर प्लानिंग कोन हो से। हमरा पटो पंजाब आ तू घर में खिखिर लाज कर, ई चीज हम होई ना देबो। कते दिन पर आइ रौदा उगले, कते करगर तिलो सब सुखला धऽ देलियै, एहि बीड़ियो सुखि जेतै। जा बैठू ना, चलि अइले, मुँह कैला लटकल हा? जा, ये कथी भेल? ये की कहू, फोन में नहीं करने चली, घटना भऽ गेलै। तऽ अहाँ कहने छली तऽ कहू ने, तऽ कहने छी कैला? ये की कहू, बस पर से उतरली भोरहरवा में। हाँ अब भोरहरवा में सीटी रहे एगो लागल, सीटी पर बैठली, दू तीन आदमी आरो रहे बैठले। तऽ कथी भेल? तऽ कहाँ कहने छी कैला आते से कहू ने पहिले। सर जे जे हमरा पुगे के चाही छै से जे नहि पुगा कऽ हाँ। दोसर रास्ता में लऽ जाके जेबी काटि लेलको। जेबी काटि लेलक? पूरे डौआ चिन्ह लेलक सर, छुरी भी रात नहीं पा। ये अहाँके तऽ कुछो नहि भेल कि ने? नहीं, हमरा कुछो नहीं भेल। एहिमे का तू बना के देन रही सामान सियो सर खाए वाला छीन लेलक। सब लऽ लेलक? सब। आइ तऽ इंटरव्यू नहि होबे देने ने? अब केना के जाऊं, कथी लगे मुंह देख के इंटरव्यू कर देते लोग। दिने ओहि दिन के खराब रहे, अहाँ घर से निकलली आ बिलाइ रास्ता काटि देलक, हमरा मन खुट के। अब कथी करबे, अपना आर के दिने दशा एहन लागल है। चलो ये टेंशन नहीं करू, नहीं कानू, चलो हम खाइ ला दै छी, हाथ गोर धो अहाँ। ला, भूख तऽ लागल ओते है। लिखल छलै तब भेलै, बुझलियै? ये मरनिया, सुनू ने बौआ। कथी कहै छी भौजी? ये बौआ, बाबा कतऽ रहैया आजकल अहाँके? बाबा तऽ घूमते फिरते रहै छौ भौजी। बाबा घूमते रहैया? हाँ। कहलियै एगो बात सुनू ने, हमरा से रहे अहाँके बाबा 4000 रुपैआ ले ले। 4000 रुपया लेने छलै? कथी ला? ये बौआ, हमरा कथी कहलक से हमरा साली के सांप काटि लेने है तऽ इलाज के लागी ढौआ चाही, तऽ वही लागी लेने रहे। माय गे माय, हमर बाबा इतना लबरा छै, कहाँ साली के सांप रहे काटने। ये बौआ कथी गुनगुनाइ छी? कथियो नहि भौजी। कहली हे होते जाओ बाबा के हमारी बात कनी रखबै से लवली भौजी कहै छलै के हेते भौजी, हम कहि होते देबो। जाओ। हेते। आयो भैया, आइ काल्हि तोरा घूमैत फिरैत नहि देखै छियौ, कैला कोनो बात है की? दूबा कथी पूछै छै? खुद सुखल घाव के तू औरो कहै छै खोदियाबे के पीड़ा है, ताहि दुआरे न बाहर भीतर जाइ छी। ए, एहन कोन तोहर पीड़ा हो से तू घूम फिर नहि करै छ? चुतरा पर घाव भऽ गेल की? रे होशियार चन, एहि बात में तू इंटरेस्ट कैला लै छै? हम घूमी नहीं घूमी, हम काम करी नहीं करी, बात कथी हो, कथी लगी ई बात पूछी से कह ना। कहलियो भैया, हमरो अर्जेंट कहलकै है कि 2-4 महीना लगते भिसा आबे में। हाँ। आ तूहू देखी जो काम धंधा नहीं होते है, बेरोजगार बैठल रहे छै। हाँ। से चलता ओहि रोड सोड जे बने है ना, तो ओहि रोड में काम करती। कैला रे कैला? ना नहीं कैला हम जाब रोड में काम करे? हमरा काम धंधा नहीं छै, तू ही बुझै छी। ए हो, ओहि टनाटन ढोआ भेटै छै, हफ्ते में मिलै छै। सर घर से बहरा झाड़ झाड़ दुश्मन लागल है न, हम घर से बहरा जाय चाहे छी आ ई सार सब है से खाली घर से बहरे के प्लान बतबैया। ए हेलो। हाँ। कतऽ खो गेला उम्हर? नहीं कतब नहीं कतब, कह कह कह। केना तऽ बिहान से चलबा? हमरा बुते नहीं हो तू काम धंधा करे, हम नहीं जाबो। ए हमरा अपने मारे काम है रे घरे, उहे काम करे के हम जाब, हम दोसर के काम करे कथी लगी? कोई तो आई काल्हि कोई केकरो कहे न है, आ हम तोरा कहै छियौ चला 2 रुपया कमा ले, तो नहीं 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 जेबै रे हम। होशियार चल, तो तू हमरे जोरे जाबे, बहुते गांव के छोरा से केकरो पकड़ के जो ना, आ ना तो अकेले चल जो। है तो ऊ सब गांजा भांग खाए वाला है, तो ओकरा सब साथे जाओ हम काम करे। तो नहीं जेबे तो नहीं जो, हम ना जब काम करे, हमरा अपने घर में मारे काम है। तो जा अपन घर के काम कर, हम चल लियो अपन रोड अच्छा, लाइन में जो ना। जाय छी की रोड लाइन में जाय छै सार नहीं तर सब अब हमरे पर लागल। एक तो ई मौगी कहै छै कि पंजाब चल जाओ, आ ई सार कहियो रोड में जाओ। देखी बुझ गेली तोहर बात, बुझली कि नहीं? हाँ। आखन कथी कहै छै, रुपया पैसा एकदम साफ नहीं है, आ उ सब बेज एके हफ्ता के टाइम लेने रही, बेइज्जत कऽ के धऽ जात हमरा, कहूँ एलौ ने आ घरो में रहबै तऽ कहै छै नहीं है। ठीक छै बाबा, हम कहबो नहीं छै। आ उ सब एतै तऽ धूर छिया कऽ देत, ताहि दुआरे बुझली ने? एक बात जे कहली तऽ बुझ गेलियै ना? हाँ तऽ सएह फसा ने दिया। हेते बाबा नहीं फसा देबो। कथी ताकै छी? कैला गेलै? अच्छा मान लिया। हाँ, बाबा कता? बाबा बाबा तऽ खेत दिस गेल छौ। ये बौआ खेत दिसा? बुढ़बा तभी तऽ घरे दिसा आबै छल। घर तऽ कहाँ आयल छौ? आइ की तऽ तोरा घरे बनवन बनवन आवाज आबै छलौ, केकरा जन बतिया छलियै? हम अपने आप से बतियाइ छलियै। अपने आप से? अहाँ कहली पैसा वाला बात? हाँ काकी, हम बाबा के कहने छलियै पैसा दिया। कहले से भजतै? हाँ कि दे तो पैसा कहिया? तो हम लेने छलियै से हमरा कहै छियै। हौ कतौ, हौ कतौ तऽ बाते हम नहि बुझै छी, हौ कतौ। हल्ला करै छियै। हल्ला नहीं करतै, पैसा कमाए लगे हम कते टेंशन में से बड़ बुझै छी तो। यही आ तोरा तऽ उड़बा में काका। मजा आबे हौ। बुढ़बा नहीं तऽ सुनै छी, एल छलो हम कहलियै तऽ गाम दिस गेल हेतो न, जाउ न। ए गाम दिस तो कतौ भेटतु नै, तो बुढ़बा के हम ठीक नहीं मानब। बुढ़बा एके हफ्ता के टाइम लेने रहे आ महीना भरि भऽ गेलै, आ बजी केना गाल लगा कऽ। चुप, उल्टे बजै छै तू, घर नासी तू तऽ कहि हम हम करै छै, चल चल घरे। तऽ जाइ छी ने यै, बुढ़बा के कहि देबै हमर ढोआ दऽ दिअ। हेते। बेकार के घर कहि दियै, चढ़ चढ़ के आयल छलै घरे, मारो पीट होते एतऽ, नेट तो पैसा तऽ। हेते काका, चल, हम कहि चल। देबै। ई बाबा के तऽ हम बचा लेलियै, आ दूसरा बात जे हम नहीं बता सकब। बाबा हो चलि गेलौ। अरे सार हम कहने छलियै ने अहाँके हम बचा लेब। बचा लेब, उ सार रुक चलबा तऽ सार सोझे डाली दे जकरा हमर उ सार तऽ भेटतो जे हमरा आब तऽ हमरा छोड़तो नहि खरिए। सार केलक चंडाल खंडाल जकर बजै छलै गा। आ पैसा लेने छली तऽ नहीं बोलतो। अच्छा ठीके है, हम चौरी दिसन जाइ छियौ। हाँ जा ना, भेटतो तऽ थुरतो। देखी तऽ, देखी तऽ कथी बजे है। नीके बात बाजै छियौ, लिअ हम जाइ जाइ छी छियै। कनी दिना तऽ हमरा आब संकटकालीन जगन घोसिया पड़तै। जीजा के फोन करै छियै आ पूछै छियै जे केना है। ओहि दिन मर्दबा मारल के पिटलकै जे कोनो समादो नहि पूछ सकलियै, केना होतै हमर जीजा नहि होतै। के माय के माय कोरही वाही नंबर के ब्लॉक कऽ देले। ए रे बजर खसुआ कते चोरी है। जीजा उठाबो न फोन हो। हाँ, कतऽ फोन होइ छै? फुआ बेटी लग करै छै फोन। फुआ बेटी लग करै छै तऽ चेहरा के रंग केला बदलि गेल गे? काहे रंग बदलल से छोरी का चले फोन करे लागी ला त मोबाइल तो मोबाइल के लाले छी ला रे मोबाइल के लाले छी कोन तोरा फुआ बेटी के नंबर देखै छी ना फुआ बेटी के ऊ हमर आइ गे ई तोरा फुआ बेटी के नंबर हो नहीं नहीं ई तोरा फुआ बेटी के नंबर ई नंबर तो हम चली ब्लॉक कर देने ई तोरा जीजा के नंबर हो हमर जीजा छले फोन कैले फोन कैले सा कथी बोलते तू गे आय तोरा घर में नटंकी करे छे तू नुका नुका के तू फोन कर दे जीजा के दे तू बजाबै छी ये एहि नंबर से बहुते बाजी रहे फोन कैले तो हम कहली जीजा के जानो कुछ हो गेली वही द्वारे ते फोन करे वही जाना खातिर हम हमर से फोन करे चलिए और कोनो बात नहीं है फेनु फेनु झूठ बाज दे वही जाने चाहते तो तू कल कहली झूठ बोल के कल कल हमरा फुआ के बेटी के नंबर है आय तोरा फुआ बेटी के नंबर है तोरा तोरा तोर बेटी तू तू तो हमरा नाक कटा देले गई के कथी हो तोरा बुढ़वा में आई बुढ़वा में हम कथी सार के जुतिया बाऊ आ बियाह करबे ओकरा जोरे तू बियाह करबे हमरा छोड़ के बियाह कर देले तो मन तो रे कुमार में लाज बीच में लगी हो सार लाज बीच में लगी हो छोड़ के भाग ले जो तब न बुझबी हमरा पास है हमरा पास में तोरा रहे पड़तो कहाँ कुछ चाहिए नहीं से कनी हंसी मजाक जीजा तो करी जी हंसी मजाक करे छे तू तो कोना में जाके गुप गुप खिबी छी ओकरा मुंह में तू खिबी त तोरा मुंह में ऊ खिबियो ऐ हंसी मजाक होची के ई बुढ़वा जीजा जोरे कोन हंसी मजाक होची के तो जीजा जोरे कथी में है हंसी मजाक करे के लागी तो जीजा रोई है ए जीजा जोरे हंसी मजाक होची तो जीजा जोरे गाल पकड़ा पकड़ो पर गाल घिचा घिचबल करे के कोन जरूरी के कोन जरूरी है तो ओकरे तो कोई मजाक भगवान ओकरे काहे मजाक ओकरे काहे तोरा उठ उठ तू उठ उठ चल घर में घुस घर में घुस घर में घुस सार बेटी नहीं तो तू रुक तू रुक खोलू ना तू अही में खाना पीना सब अही में कर अही में जब तक तोरा जेल जाकर घर में शराब हो शराब हो तू पीट ना तोरा के के तोड़ देबे तो हम तो खोलबो नहीं आए सार के सारू के हम अपना सार के जना दतमन के लोग चीर देना चीर देबी हम छोड़ियो जे है कम से कम गाइयो माल सबके और टहल टिपोरा तऽ ततबे करे है उ। आ कम से कम गाइयो माल जाल के कहते छी खोइ दे करी खरहन में ठोकी खरहन में तऽ परती पाइप के ठोकि दे परती पे कथी माटी खेते माटी आँय कि परती के थोथराते थोथराते सार कतबो बचबा के कोशिश के लिए सार देखे टा लेल के अब की करत नहीं कर ए हो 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 ना एना आवा एना आवा हाँ बुआ की भेलो कोनो तोरा समस्या मन समस्या कह ना मन तो करे हाथ हाथ दिया उठा के पटक दी ए हे देखिए हे चढ़ल बढ़ल नहीं बात चढ़ल बढ़ल नहीं बात अरे बा हम ही चारि बेर के बाजै छियै हाँ तऽ कथी देब कथी आइ के जन्मल छै हैं लाभ ही सुखले नहीं हो हमरा तू उठा के पटक जेबा रे हैं उठा के पटक देबा ते हिम्मत भऽ गेल तोरा हम किछो नहीं करबा तू ई बिल्लू में केना नुकाल फिर छा चुपचाप हमर पाय लावा पाय पाय केहन पाय सनक तऽ नहि गेल रे सनक तऽ नहि गेलही गा केहन पाय रे ए हमर पाय जे लेने छ 4000 से बिसरि गेल हाँ ए, सपना तपना देखै छी रे खोदबा बेटा सपना तपना देखी कथी कहिया तोरा से पैसा लेने छी रो ए सार बजे ते कोनो झूठो बजे है लोग तरोसिया पड़ोसिया के छुपा के बजे है कहै छियै तू 4000 रुपया देख बेमानी पर नहीं उतरन बुझला हालत बिगाड़ देबो हम कथी हालत बिगाड़ तोर पैसा लेने छी से हालत बिगाड़ देबही चमड़ा अखन ते घींच लेबो तोहर ते पैसा समझ ले लेने छा नहीं रो हैं नहीं पैसा कौन पैसा केहन पैसा आ कहिया लेने छी तोरा से कहता हो तू हमर ढोबा नहीं लेने छ त हमरा घरवाली के ढोबा लेने छ ना आ हमरा घरवाली के ढोबा त हमरे भेल ने सार वास्तव में घरवाली के तो लेने छी लेकिन अखन बचऽ के लागी सार एकरा पर चढ़ जा पड़ले चढ़ जा पड़ले ए कथी है मन में कथी मन में रहते तू हमरा घरवाली से लेने सकने नहीं लेने छियो कुछो ले जाने छियो कोन घरवाली के लेने छियो रे कहिया लेने छियो जा मन से केकरो कहि देबी 50,000 1 करोड़ ल लेने छी त भऽ गेलै प्रमाण हुअ पड़लै ने कथी प्रमाण हो तोरा ले हैं ए आब तोरा प्रमाण मतलब हमरा घरवाली से हाथ से लेने छ प्रमाण तू खोजे लगला त कथी त प्रमाण नहीं खोजबे त कथी बिना प्रमाणे के तू ठहर ठहर आत्मा पर रुका आत्मा पर तू रुका जय दिन अगर प्रमाण मिल गेल ना तो पिलास लाइव का एक एक दाढ़ी नोच लहूं तो अरे सर हे याद रखिया देखिए हमरा देले त दिलगी केलही ने तखन त पछुआर देले टिकी घैच लेब से तो वक्त बचेता हम थाना फौजदारी नहीं करबो हम तो कार्य करबो वह तू केकरो याद रखिया आरोपो लगबे त एहन वहन आरोप लगेते रे आर उनटले धारि कऽ आ तेहन कऽ चढ़ि गेलियै सारके जे बुझाइ नहि छलियै कि वास्तवमे ओकर 4 आना हम धारने छियै, लेकिन धारे ला तऽ धारने छियै। लवली ये कथी भेल गेल हमरा पीटी छियै? अति आता हां कथी कहाँ कहे हम पैसा लेने छी? के बुढ़वा? बुढ़वा तो सरवा सरस गाय खाए कहे हम पैसा नहीं जाने छी ककरो कोनो करिया तनिया के नहीं। ये तो हम अपना हाथ से 4000 देने छी, हम छी ना प्रमाण। तू छे प्रमाण, लेकिन उ मानबे नहीं करे हो, कहे हम ककरो पैसा नहीं जाने छी। अब हम ओकरा कथी कहिए? आ ये बुढ़वा के तो हम पैसा अपना हाथे से देने छियै, आ तब केना बुढ़वा कहे नहीं देने छियै? अब से तू बुझी ना, से तू बुझी, जखन ते हाथ में पैसा पड़ै छै त उड़वा लागै छै। हे अब देखियो, आब उ बाते तेने सुना देने रही, केकरा नी माया लागि जेतै। तू देने छियै? हां। पूरा देने छी ईमानदारी? हां देने छियै, हम अहाँ लग झूठ बाजब? एना कर, एना कर, अपना दुनू प्राणी चलै छियै। हाँ। आ तू त रहिए ओहि जा, आ तब जे झूठ बाजतै त वही जे हम तो हम छी ना मुहे मुहे बुढ़वा के कहबै ना। हाँ तो से कुछ अगर थानो फुदारी करते ना, 4 आदमी के बैठेबो करते, ढौआ 4000 हमरा तो टेंशन हुए रुपया लागी। तो भ गेलै गलती कैला, ओते उड़कै छी, चलू ना पर काका ला। हाँ आप जो ना, आप जाइयो कतौ ताओ, कल को नहीं देबो त एगो कटोरी लिया आ टोले टोले भूख मांगी है। नहीं हे देखी जाय छी काका के गोर हाथ जोड़बी, कभी एना गाय नहीं खाओ। हाँ आप चल ना, आप कथी होतो नहीं तो पोहाना तो बुझाय बेमानी करबे करतू। नहीं करते बेमानी, भगवान हमर पैसा the they, 2 kilo Laddu चढ़ैबो। सार ई जे हमर सारू है, सार लतखोर, सारी पक्का है कोनो चीज जादू टोना कर देने, तब न तो हम एते हट्ठा कट्ठा छी त हमरा पर ध्यान न दे दिया, दोसर पर ध्यान दे दियो, बुढ़बा पा, गलचोटका पा, लतखोर पा। नहीं नहीं, हमरा बुझाए कुछ न कुछ करे पड़ते, हमरा बुझाए जादू टोना कर देने है, कुछ न कुछ करे पड़ती, न तो मौगी हमरा हाथ से बेहाथ भ जते। सारी एहन कहीं मौगी भेला केकरा से पता लग गई न लग गई समझ में नहीं आबै। असगरो भैया चाहो हम छी होशियार चंद। रे बुझली होशियार चंद से हम कहाँ कहू कि तू कपार चंद से, कह न की बात है? हो भैया, तोरा से हमरा एकटा चीज बुझे के है, एहनो कतौ भेलै या कि मरुआ के रोटी खा के पेट झरतै? अरे सार होशियार चंद, तोरा नहीं कोनो काम फुराही तो अही लागी रोक देले। हाँ आय सार, हम अपने छी दोसरे टेंशन में, तोरा मरुआ के रोटी खाइला वाला बात हमरे से पूछे गेल तो खाइले अकेला रे। एकर मतलब तोहर लीवर साफे साफ सड़ गेल सार, ऐठ गेल हो सड़ के, तू गेले छे बेटा, गेले छे। अच्छा अच्छा ठीक है, हमर लीवर सड़ गेल, लेकिन तू कतऽ गुनगुनाइत जाइ छलह, तोरा कथी भेलो? अच्छा छोड़, हमरो पीत लहर गेल छले तो तोरा जेहन सेह कहि देलियौ। अब अरे होशियार चंद, एगो बात के सलाह देबे? कथी के? कहलियो तोरा नजर में हाँ। कोनो धामी तामी देखे सुने वाला हो? धामी? अयो भैया एकटा बात कह, तो तू धामी के खोजी छौ कैला से बात कह? रो होशियार चंद, खोजी छी से बात छोड़ ना, तोरा नजर में हो से मात्रे कह बउआ। हाँ है, हमरा नजर में तो है। हौ? हाँ है ना। बढ़िया है, गुनी है। आर एकदम गुनी है की? है तो ओकरा आता पता दे ना हमरा। केहन केहन आदमी के ठीक कर दे है। तो हमरा दे ना, हमरा दुख है। हाँ हमरा एकदम बढ़िया से था है। है तो बुआ रे, किनका आता पता दे ना हमरा। अत्ता पता लेबा तो नकटीपुर जाने छ? नकटी ए पूर्व भर के नकटीपुर? हाँ उहे नकटीपुर। जाने छी, गेल नहीं छी कहियो। हाँ आ ओई नकटीपुर में एक कुर्मी पोखरी है। हाँ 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 है है। हाँ वही एकटा पिपरा गाछ है। हाँ वही पिपर गाछ ले एकटा धामी बैठे छै, आ उ एते अगर जाने है कि सवा हाथ धरती के बात बुझी छै। उ? हाँ, आ सवा उ कथी के आसमानो के बात जाने छै उ। अरे बाप, तो बड़ी कारीगर धामी रे। हाँ। आ होती भाई भले कह देले, हमरा जानकारी दे देते भाई, गेले। हमर सुना न पहले, जाय छी जाय छी। कथी? तोरा भेल ह कैला से त धामी के खोजने फिरे छै। ई बात हम बादे में कहबो, तोरा अभी कहे वाला समय नहीं है हमरा। आहे बा, सब दिन संग रहे वाला आदमी कुछो कहै छी नहीं कहबो। खैर कोनो बात रहो, हमरा झाड़ा फिरे फिर लाइक लो दादा। पानि दऽ दै छियै, बड्ड डूबि जाइ छै बकरीवा। अरे मौसी फोन कयने छै। हेलो, हाँ मौसी, गोर लागै छियै, बहुत दिन में फोन कैली। हाँ मौसी ठीक छियै। हाँ जहिया से माय मर गेलो मौसी, अहाँ सब तऽ एबे नहि करलियै, आ देखै छी घरमे बाबा आओर हम रहै छियै तऽ मम्मीके बहुते याद आबै छै। अहाँ एती तऽ, हाँ अहाँ एती तऽ केहन नीक हेतियै, कम से कम माँके बदला तऽ माँके देखे पेतियै। हाँ मौसी आ न तऽ कहिया एबी? हे मौसी, उ बुढ़वा के बात कथी करै छियै, सब दिन उ घूमते फिरते रहै छौ, मति खिसिया गेल छौ ओकर। हाँ हाँ लिअ मौसी, आप ले हेतै। पहिला पानी दऽ दै छियै बकरीके। बकरी ठोके छै, सब काम हमरे करे पड़ै छै। जय भगवान, केहनो के भगवान के कृपा से जे काम से गेल छलो उ काम पूरा भऽ जाए है। जानकी माई दया करियो हो, तोरे भरोसे हम। कतऽ गेल छलियै? आरो तोरी में बुझाइए फर्स्टे मंत्र काम कऽ देलकै। बड़ी सिलिया के पूछी ही कतऽ गेल छलियै। ई कथी सोचै छियै? नहीं नहीं, कुछो सोचै छी नहीं, सोचै छी कुछो। तऽ चलू ने खाना लू ग, भूखले प्यासे कतऽ बुलै छी से नहि जानि। कथी बनेलियै? भाते है। भात है? हाँ। भूखो लागले है, तऽ चलू ने खा लै छी। चलू खा लू। चलू चलू। अरे सार सही में लाइ गेलै, लाइ गेलै। आ बड़ी प्रेम से कहै छी कि चलू खा लू। हे जानकी माय, एहने दया केने रहिया। लाउ ने, कते विलम्ब कऽ देलियै। या लाबै छियै। लाउ, बैठू ने, बैठू ने। बैसै छी। तरकारी भात बनेली। आ ना, बड़ बढ़िया, कोनो बात ना। अहाँ खैलियै? नहि, अहाँ खेबै तब ने खबै। अरे बा, अहाँ भुखले छियै? अहीं दुआरे रुकल छलियै। सुनू ने, लियौ ने, खिया दै छी, खाउ ने। लू ने, खाउ ने यहीं। खाउ ने। ये खाउ ने यहीं, हम खा लेबै बाद में। बाद में केला? दिन देखै छी कतऽ से कतऽ चलि गेलै। दतमिन नहि कयने छी हम। अभी देखले अहाँ तक मानो ने केलियै। नहि। आ ये तऽ हमरा तऽ पाप लिख देलक। कथी के पाप? अहाँ हमरा खिया देली, अहाँ तऽ मानो ने केली, तऽ पापे ने भेलै तऽ कथी भेलै? ये कहैत रहे जे पहिले मरद पुरुष खाही ने तऽ नीक होई, तऽ ओहि दुआरे पहिले अहाँ खाउ ने। से बात दोसर घर के कहावत है। हमरा घर में दुनू को जे साथे खाइ छी ना, तऽ से हमरा पसंद। अथी भात ले ने। ना ना, पूरा है। एना करू, एना करू, अब हम खाए लेली, अहाँ मुँह कान धो आ पहिने खाना खाउ। खाउ तऽ। हाँ हाँ, कोनो बात नहीं। आ पुरबा बहैया मच्छर कटैया, आ रातियो के नींद न होइया, आ साली मन पड़ैया हो, साली मन पड़ैया। कते दिन बीत गेलैया, अखनो ने चिट्ठी अयलैया। हे मिर्गी नहीं ना दौड़ सार जो ना बोली के जा। के है ई मोबाइल में है? के है? है रे रूपचंद बारे रे कनी है। हैं? पूजे पाठ करे घड़ी में चले ला सार बता तता। अच्छा हम कैला एली गा वहां पर कनिया के पूछा जे हम पाई देने छी। हाँ। हम ओते रामायण पोथी तोरा ले सुनने लिए पाई लिए लिए पाई। एगो बात हमरा काका कहू तऽ, एकरा से पाइ नहि लेने है? हे कनिया है, ई सार के चल छी हमरा नहीं निक लगल की हम कहली बुझा हमरा से रुपया लऽ कऽ ई दारू तारू पी लेतै, ताहि दुआरे हम अंठा देलियै कनिया, अंठा देलियै। हे हे हे, तोरा हम दारूबाज बुझाइ छियै? हे दारूबाज बुझाइ छियै तोरा हम? तू तऽ सारे आम कहला हमरा कि हम पैसे नहीं जानै छी, कोन बहु ककरो पैसा नहीं जानै छी, बोलू तू कह वाला आदमी। हे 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 बजा गेल हेतै, छोड़ ने बौआ। तू तऽ बुद्धिजीवी सर्कल के लोक छै ने, बुद्धिजीवी सर्कल जीवी के। सर्कल के। काका हमर पैसा दौ, हम ओते खेला बेला नहीं हाँ, बुझै पैसा छी। दे के मोबाइल धरा। हे मोबाइल कनिया धरा। हे, अते दिन भइए गेलै बुझलह ने, अखन ए कथी बहुत हम रुक गेलियै, हमरा घर में बड़ काम है। हे कनिया हे, जब अते दिन भइए गेलै ने तऽ हम कागते बना दै छियै, भले ब्याजे हम 4 रुपया 5 रुपया तीरऽ पड़तै, 7 रुपया हम तीर देबऽ। हम ओतबे पैसा के जाऊ कागज बनबे नै, बड़ चलाक है ई। आ झूठे के हमरा ब्याज जे लिया के रहतै तऽ एकरा हम केला दितियै ढौआ 4000 रुपया। ओ तू ओते गोल गोल नहीं घुमाबऽ, सीधा मुद्दा बाबा, पाई देबह कि नहीं देबह तू? अरे पाई तो लेने छियै तऽ देबे करबै ने रे। तऽ कहिया मरि जेबह तब? हे मरि जेबै तऽ एहन बात केला, मोर तोहर दुश्मन, मोरे हमर दुश्मन। मारे लागे तऽ एते डर लगैया। हे, अखन दे मोरब चल, बोले वाला बात नहीं देखा कलिया। हे बड़ ठीक ले हेतै ई बात बता तऽ। ए, ठीक नहीं होते कहाने। मोरा वाला हिनकर तऽ टाइमो चलि एलै। हे हे हे, एहन बात नहीं बजले तऽ कोनो पैसा तैसा नहीं हम जानै नहि, छियै। गोर लगै छी, ई तऽ जुआने है, हमर पैसा दऽ देतै खाली। हे, तोरा ओते नहीं कहे कुछो, तू पैसा कहिया देबह टाइम ला। देखा देखा कनिया, पैसा तोहर हम देबे करबा। तऽ कहिया? देखा ई घर घरारी लऽ कऽ हम भागि नहि जेबै तोहर 4000 खातिर, ई घर घरारी लऽ कऽ हम भागि नहि जेबै बुझलह ने। बुढ़ा कते घोस है, कहिया देतै से कहत ना। पैसा आब तेहन एक छलै हफ्ता बात। टाइम देली। देबऽ ने कनिया, देबऽ ने, तू टेंशन कैला लै छा, देबऽ तोहर पैसा। ए हमरा चाही पैसा अपन, ओते हम कुछो नहीं जानै छी, बुझली कि ना? हो हो तोरा मन में की है? हाँ। बेमानी करा क्या तू? कह रहा हम बेमानी करबे त कर रुपचन तोरा की करता? रे बेमारी नहीं करबे बुआ, देबऽ तोहर पैसा रे, जेल ले तऽ कहिया छी, केना देतै करबै? हमरा से कहू। चुपचाप समय हलन कर तू, चुपचाप समय ला, समय ला जल्दी, कते दिन के समय देखी ला? देखी, समय हम नहीं लेबो। हाँ। वो पेट झड़ी वाला पाड़ा जे हो ने पाड़ा, हां। ऊ पाड़ा तोरा जखने बिका गेलै ने, हां, तखने तोरा मुंह पर मारि देबो 4000। कोनो उपारा पेट झड़ी के कारण से मर गेल तब? रे रे सौसरी खानदान रे रे रे, सब कुछ दुनिया के तू ही सोच ले छी चट्टा। से बात नहीं, पैसा लगानी केने छी, टेंशन हो जा हमरा मौके कथी है? हेते कन्या हे, एकरा समझा बुझा के ल जा। टाइम लाना तू समझा। जब एक हफ्ता के भीतर तोरा पैसा भेट जेतौ। ठीक है, आइ मंगल है ना? हाँ। आइ तोरा मंगल दिन आइब, 8 दिन के टाइम मिलला। हाँ, भेट अब चलू। आइ, तब भेट बुला- देतौ, तब भेट देतौ, बुला- मारि देबो मुंह पर कन्या, मुंह पर मारि देबो। ए, नहीं मारि तो, देबो ए, मुंह पर। नहीं तो तोरा मुंह पर लगता हमर 6 नंबर के। ये। याद रखिया। देखा तो, देखा तो संस्कार है कन्या है, मुंह पर मारि देबो, मारि देबो, टेंशन नहीं लायक होती, मुंह पर मारबो 4000 हम। कहाँ एलियै अखन तक लो जीजा? कते बहाना बना के एलियै चौरी में, आ से बुढ़बा एबो नहीं करिए। कोन बात बतियाए के चले हमरा जीजा से? बहुते दिन छलै भेंट भइल, आ भऽ गेल। जै दिन से जे जीजा के मरल के हमर कोरही बा, तै दिन से तऽ कुछो थाहे पता नहीं जीजा के बारे में, कतऽ कतऽ चोट लागल है, कतऽ कतऽ नहीं चोट लागल है। घरे रहितै तऽ तेलक ससाइरो दितियै, आ चौरी चाचल में केना ससारबै? कते आदमी चौरियो सब में, एक हमर जीजा। बिना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं दुर्गा है। जीजा, ई प्यार नहीं तऽ कथी है? तब न चौरी में छुपा छुपा के मिले छा। आ छुप छुप के मिलने से मिलने को मजा तो आएगा। सुने सार के फोन कर देला रे एहन घड़ी वाले चुटिया खानदान रे। आ एगो बात कह दै छियौ जीजा, केकरो फोन छौ तऽ अखन नहीं उठाब। हे, अखन फोन उठेबै? अखन तऽ मोबाइल के साइलेंसर के सोझे हम जा कथी कहै छै ओकरा, वाइब्रेशन के ऑफ कर देबै। एगो बात कहत तऽ जीजा, हाँ? ओहि दिन जे हमर घर वाला बढ़नी से मारने से कतऽ कतऽ चोट लागल छौ? हाँ, चोट तऽ बहुते लगल रहे साली जी, मुदा